अहाँ सबके नमस्कार। ओना हमर बड़ प्रिय कार्यक्रम अछि, मुदा कोरोनाक कारणे बीचमे हम अहाँ सबमे सँ संगी लोकनिकेँ भेँट नहि कऽ सकलहुँ, तऽ हमरा लेल आजुक कार्यक्रम कने विशेष प्रसन्नता केर अछि, किए जे एकटा नम्मा अन्तरालक बाद अहाँ सबसँ भेँट करबाक अवसर भेटि रहल अछि। हमरा नहि लगैत अछि जे परीक्षा परीक्षा केर अहाँ सबके कोनो टेंशन हैत। हम सत्य छी ने? हम सत्य छी ने? अहाँ सबके टेंशन नहि अछि ने? जँ टेंशन हेतनि तऽ अहाँक माता पिताके हेतनि कि ई की करत? सत्ते बताउ, केकरा टेंशन अछि, अहाँके कि अहाँक परिवारवला सबके? जिनका स्वयंके टेंशन अछि ओ हाथ उठाउ। अच्छा, एखनहु लोक सब छथि? अच्छा, आ जिनका पक्का विश्वास छनि जे मम्मी पापा मम्मी पापाके टेंशन छनि ओ के सब छथि? बेसी लोक वएह छथि। काल्हि विक्रम संवत नव बरख आरम्भ भऽ रहल अछि। ओना ई सम्पूर्ण अप्रैल मास हमरा लोकनिक देशमे अनेक त्योहार सभसँ भरल रहैत अछि। हमर आबऽवला सभ पाबनिक लेल अहाँ सभकेँ बहुत बहुत शुभकामना अछि। मुदा त्योहार सभक बीचमे एग्जाम सेहो होइत अछि आ तेँ त्योहार सभक आनन्द नहि लऽ पबैत छी। मुदा जँ एग्जामेकेँ त्योहार बना दी तँ फेर एहि त्योहारमे कतेको रंग भरि जाइत अछि। तेँ आजुक हमर कार्यक्रम हम हमरा लोकनिक परीक्षामे पाबनिक वातावरण कोना बनय, ओकरा रंग सभसँ कोना भरि दी, उमंग उत्साह केर संग हम परीक्षा लेल कोना प्रस्थान करी, एहि गप सभकेँ लऽ कऽ हमरा लोकनि चर्चा करब। कतेको संगी लोकनि बहुत रास प्रश्न हमरा पठौलनि अछि। किछु लोक हमरा ऑडियो मैसेज पठेलनि अछि, किछु गोटे वीडियो मैसेज पठौलनि अछि। मीडियाके संगी लोकनि सेहो ठाम-ठाम विद्यार्थी लोकनिसँ गप कऽ कऽ कतेको प्रश्न निकाललनि अछि। मुदा समय सीमामे जतेक कऽ सकै छी अवश्य करब, मुदा हम आइके बाद एकटा नव साहस करऽवला छी, किए जे पछिला 5 बेर केर अनुभव अछि जे बादमे किछु गोटे केर शिकायत रहै छनि जे हमर गप रहि गेल, हमर गप नहि आयल वगैरह वगैरह। तऽ हम एकटा काज करब एहि बेर कि आइ जते भऽ सकैत अछि समय केर सीमामे हम बात करब, मुदा बादमे अहाँक जे प्रश्न अछि ओकरा हम जँ समय भेटल तऽ वीडियो केर माध्यमसँ, कखनो प्रवास केर क्रममे अवसर रहत तऽ ऑडियो केर माध्यमसँ वा तऽ फेर रिटन फैक्ट्स केर रूपमे हम नमो ऐप पर सम्पूर्ण चर्चाकेँ फेरसँ एक बेर अहाँ सभक समक्ष जे चीज एतऽ छूटि गेल अछि ओकरा पर अपन बात, जाहिसँ अहाँ नमो ऐप पर जा कऽ आ ओहियोमे एहिबेर एकटा नव प्रयोग केलहुँ अछि, माइक्रोसाइट्स बनेलहुँ अछि, तऽ ओतहु जा कऽ अहाँ एकर लाभ उठा सकै छी। तऽ आउ हम कार्यक्रम केर आरम्भ करै छी। सबसँ पहिने के छथि? Thank you honourable prime minister sir. माननीय प्रधानमंत्री जी, अहाँक प्रेरक आ ज्ञानवर्धक उद्बोधन सदिखन हमरा लोकनि के सकारात्मक ऊर्जा एवं विश्वास सँ भरि दैत अछि। अहाँक वृहद अनुभव एवं ज्ञानपूर्ण मार्गदर्शन केर हमरा लोकनि उत्सुकता सँ प्रतीक्षा कऽ रहल छी। माननीय, अहाँक आशीर्वाद एवं अनुमति सँ हमरा लोकनि एहि कार्यक्रमक शुभारंभ करय चाहैत छी। धन्यवाद मान्यवर। माननीय प्रधानमंत्री जी भारतक राजधानी ऐतिहासिक नगरी दिल्ली केर विवेकानंद स्कूलक कक्षा 12 केर छात्रा खुशी जैन अहाँसँ प्रश्न पूछऽ चाहैत छथि। खुशी, कृपया अपन प्रश्न पूछू। ई नीक बात अछि, खुशीसँ आरम्भ भऽ रहल अछि आ हमहूँ चाहै छी जे परीक्षा पूर्ण होयबा धरि खुशिये खुशी रहए। माननीय प्रधानमंत्री महोदय, नमस्कार। नमस्ते। हमर नाम खुशी जैन अछि। हम कक्षा 12 विवेकानंद स्कूल, आनंद विहार, दिल्लीक छात्रा छी। मान्यवर, हमर प्रश्न अछि, जखन हमरा लोकनि घबराहट केर स्थिति मे होइत छी तऽ परीक्षाक समय हम सब तैयारी कोना करी? धन्यवाद। धन्यवाद खुशी। मान्यवर, साहित्यिक परंपराक परिप्रेक्ष्य मे अत्यंत समृद्ध प्रदेश छत्तीसगढ़क विलासपुर केर कक्षा 12 केर छात्र ए श्रीधर शर्मा किछु एही प्रकारक समस्यासँ जूझि रहल छथि। ओ उत्सुक छथि प्रधानमंत्री जीक समक्ष अपन बात रखबा लेल। श्रीधर, कृपया अपन प्रश्न पूछू। नमस्कार माननीय प्रधानमंत्री महोदय, हम ए श्रीधर शर्मा, दक्षिण पूर्व मध्य रेलवे उच्चतर माध्यमिक विद्यालय नंबर 1 विलासपुर छत्तीसगढ़क कक्षा 12 आर्ट्स केर छात्र छी। महोदय, हमर प्रश्न किछु एहि तरहे अछि। हम परीक्षा सम्बन्धी तनावसँ कोना उबरू? जँ हमर अङ्क नीक नहि आयल तऽ की होयत? जँ हमरा अपेक्षित अङ्क प्राप्त नहि भेल तऽ की होयत? आ अन्ततः जँ हमर ग्रेड नीक नहि आयल तऽ हम अपन परिवारक निराशासँ कोना उबरी? धन्यवाद श्रीधर। ओहि धरतीसँ जतय साबरमतीक संत महात्मा गांधीजी अपन सत्याग्रह आंदोलनक आरंभ केने छलाह, हम आमंत्रित करैत छी बड़ोदरा कक्षा 10 केर छात्रा केनी पटेलकेँ। ओ ईमानदारीसँ अहाँक मार्गदर्शन चाहैत छथि। ओ समान चुनौतीक सोझा कऽ रहल छथि। केनी, कृपया अपन प्रश्न कहू। शुभकामना श्रीमान प्रधानमंत्री सर। हमर नाम केनी पटेल अछि। हम प्रिहाज हाई स्कूल, बड़ोदरा, गुजरातक दसम कक्षाक छात्रा छी। हमर प्रश्न अछि, कोना सम्पूर्ण पाठ्यक्रमक ठीकसँ पुनरीक्षणक तनावसँ कोना उबरी जाहिसँ हम नीक परिणाम प्राप्त करी आ परीक्षाक समय उचित नीन कोना ली? धन्यवाद सर। धन्यवाद केनी। माननीय प्रधानमंत्री जी खुशी, श्रीधर शर्मा तथा केनी पटेल परीक्षाक तनावसँ व्यथित छथि। हुनके जकाँ देश भरिसँ अनेक विद्यार्थी एग्जाम स्ट्रेससँ सम्बन्धित प्रश्न पुछलनि अछि। परीक्षाक तनावसँ लगभग सभ विद्यार्थी प्रभावित होइत छथि आ अहाँक मार्गदर्शनक अभिलाषी छथि। माननीय प्रधानमंत्री जी। एक संग अहाँ लोकनि एतेक प्रश्न पूछि लेलहुँ अछि जे एना लागि रहल अछि जे हमरे घबराहटि भऽ कऽ जाय पड़त। देखू, अहाँ लोकनिक मोनमे भय किएक होइत अछि? ई प्रश्न हमर मोनमे अछि। की अहाँ पहिल बेर एग्जाम देबऽ जा रहल छी की? अहाँ सबमे सँ केओ एहन नहि अछि जे पहिल बेर एग्जाम देबऽ जा रहल होइ। माने कि अहाँ बहुत रास एग्जाम दऽ चुकल छी आ आब तऽ अहाँ एक प्रकारसँ एग्जाम केर एहि क्रमसँ आखिरी छोर दिस पहुँचि गेल छी। एतेक पैघ समुद्र पार करबाक बाद कछेर पर डूबबाक डर हमरा नहि समझमे आबि रहल अछि। तऽ पहिल गप अछि जे अहाँ मोनमे एक बेर तय कऽ लिअ जे परीक्षा जिनगीक एकटा सहज हिस्सा अछि। हमरा लोकनिक विकास यात्राक छोट-छोट पड़ाव अछि आ ओहि पड़ावसँ हमरा बहरेबाक अछि आ बहरा चुकल छी। जखन एतेक बेर हम परीक्षा दऽ चुकल छी, परीक्षा दैत दैत एक तरहेँ हम एग्जाम प्रूफ भऽ गेल छी आ जखन ई विश्वास उत्पन्न भऽ जाइत अछि तऽ इएह नहि, आबऽवला कोनो एग्जाम लेल ई अनुभव स्वयंमे अहाँक ताकति बनि जाइत अछि। एकरा अहाँक एहि अनुभवकेँ जाहि प्रक्रियासँ अहाँ बहरेलहुँ अछि, ओकरा अहाँ कखनहुँ छोट नहि मानू। दोसर, अहाँक मोनमे जे घबराहटि होइत अछि, की ई तँ नहि अछि जे प्रिपेयर्डनेसमे कमी अछि? कहबा लेल तँ हम किछु कहैत हैब, मुदा मोनमे रहैत अछि। हमर अहाँकेँ सुझाव अछि। आब परीक्षाक बीचमे समय तँ बेसी अछि नहि। एहि बोझकेँ जीबाक अछि तँ जे केलहुँ अछि तँ ओहिपर विश्वास भरि कऽ आगू बढ़बाक अछि। भऽ सकैत अछि जे एक दूटा वस्तु छूटि गेल हैत। एकाध चीजमे जतेक मेहनत चाहै छल नहि भेल हैत। मुदा जे भेल अछि ओहिमे हमर सभक आत्मविश्वास भरपूर अछि तँ ओ बाँकी चीज सभमे सेहो ओ ओवरकम कऽ जाइत अछि आ तेँ हमर अहाँ सभसँ आग्रह अछि जे अहाँ एहि प्रेशरमे नहि रहू। घबराहटि बढ़य एहन वातावरणकेँ उत्पन्न नहि हुअ दियौ। जतेक सहज दिनचर्या अहाँके रहैत अछि ओतबे सहज दिनचर्यामे अहाँ अपन आबऽवला परीक्षाक समयकेँ सेहो बिताउ। एक्स्ट्रा कम अधिक जोड़ब तोड़ब ई अहाँके पूरा स्वभावसँ डिस्टर्बेंस उत्पन्न करत। ओ ई करैत अछि तऽ चलू हमहूँ ई करै छी। हमर एकटा सङ्गी एना करैत अछि तेँ ओकरा एहन नीक मार्क्स अबैत अछि तऽ हमहूँ इएह करी। अहाँ ओ किछु नहि करू जे अहाँ सुनलहुँ अछि। अहाँ वएह करू जे एतेक समयसँ अहाँ करैत आयल छी आ ओहिमे अहाँ विश्वास भरू। हमरा पक्का भरोस अछि अहाँ पर जे अहाँ बहुत सरलतासँ, उमंगसँ, उत्साहसँ एकटा फेस्टिवल मूडमे एग्जाम दऽ पायब आ सफल भऽ कऽ रहब। परीक्षा सभकेँ स्वाभाविक अनुभवक रूपमे स्वीकार करब आ अपनामे विश्वास करब सिखयबा लेल धन्यवाद माननीय प्रधानमंत्री सर। माननीय प्रधानमंत्री सर, अगिला प्रश्न अपन विरासत स्थल सभ आ नेशनल पार्क सभ लेल प्रसिद्ध मैसूरु, कर्नाटकसँ आयल अछि। तरुण एम डी, ओ एगारहम कक्षाक छात्र छथि। एतय अपन समस्याक समाधान चाहैत छथि। तरुण, अहाँ अपन प्रश्न कऽ सकैत छी। सुप्रभात श्रीमान, हम तरुण एम डी, जवाहर नवोदय विद्यालय मैसूरु कर्नाटकमे 11म कक्षामे पढ़ि रहल छी। हम परीक्षा पर चर्चा 2022 पाँचम संस्करणमे अवसर देबा लेल अपन आभार व्यक्त करैत छी। हमर प्रश्न माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जीसँ अछि। सर, छात्र कोना पढ़ाइ पर केंद्रित होयत? कारण बहुत रास विकर्षण जेना यूट्यूब, व्हाट्सएप आ अन्य सोशल मीडिया ई पढ़ाइ लेल अत्यंत कठिन आ बाधा देनिहार अछि। सर, एकर कोनो निदान अछि? धन्यवाद सर। धन्यवाद तरुण। माननीय प्रधानमंत्री sir, Shahid Ali, Silver Oak School, Delhi Cantonment बोर्डक दसम कक्षाक छात्र मिलैत जुलैत विषय पर अपन प्रश्न पुछबा लेल उत्सुक छथि। शाहिद, कृपया अपन प्रश्न पूछू। नमस्कार महोदय, माननीय प्रधानमंत्री जी, हम Shahid Ali, Silver Oak School, Delhi Cantonment बोर्डमे दसम कक्षाक छात्र छी। पछिला 2 बरखसँ हमरा लोकनि अपन पढ़ाइ ऑनलाइन मोडमे कऽ रहल छी। इंटरनेटक उपयोगसँ हमरा लोकनिमे सँ बहुत रास नेनामे सोशल मीडिया आ ऑनलाइन गेमिंग केर व्यसन सन भऽ गेल अछि। एहि स्थितिसँ बहरेबा लेल हमसभ की करी? कृपया हमरा लोकनिक मार्गदर्शन कयल जाय। धन्यवाद शाहिद। माननीय सर, कीर्तना नायर तिरुवनंतपुरम, केरल केर कक्षा दसक विद्यार्थी समान समस्यासँ ग्रस्त छथि आ अहाँसँ मार्गदर्शन प्राप्त करबाक अपेक्षा करैत छथि। सर, कीर्तनाक प्रश्न टाइम्स नाउसँ प्राप्त भेल अछि। कीर्तना, कृपया अपन प्रश्न कहू। नमस्कार, हम कीर्तना, क्राइस्टल स्कूल, तिरुअनंतपुरम, केरलाक दसम कक्षाक छात्रा छी। हम सब गोटे जनैत छी जे वैश्विक महामारीक क्रममे हमरा लोकनिक वर्ग ऑनलाइन स्थानान्तरित भऽ गेल। हमरा लोकनिक घरमे ध्यान बौआबयवला मोबाइल, सोशल मीडिया आदिक रूपमे बहुत किछु रहल। सर, हमर प्रश्न अछि जे हम ऑनलाइन वर्गक माध्यमे अभ्यासमे सुधार कोना कऽ सकैत छी? धन्यवाद कीर्तना। माननीय महोदय, ऑनलाइन वर्ग मात्र विद्यार्थी लेल नहि, शिक्षको लेल चुनौती अछि। कृष्णागिरीक एकटा शिक्षक श्रीमान चंद्रचूड़ेश्वरन एम अहाँक मार्गदर्शन आ निर्देशन चाहैत छथि। श्रीमान, कृपया अपन प्रश्न कहू। नमस्कार माननीय प्रधानमंत्री सर, हम बोसो तमिलनाडु के अशोक लीलन स्कूलसँ हम चंद्रचूड़ेश्वरन। हमर प्रश्न अछि, एक शिक्षकक रूपमे ऑनलाइन अध्यापन संचालन आ अभ्यास चुनौती बनि गेल अछि, एकर नीक जकाँ सोझाँ कोना करी सर? धन्यवाद महोदय। धन्यवाद सर। माननीय प्रधानमंत्री सर, तरुण, शाहिद, कीर्तना आ चंद्रचूड़ेश्वरन सर सब 2 बरखसँ ऑनलाइन शिक्षाक कारण सोशल मीडिया द्वारा विकृतिसँ चिन्तित छथि। माननीय श्रीमान, देशक विभिन्न भागसँ हमरा लोकनि बहुत रास समान प्रश्न प्राप्त केलहुँ अछि। ओहिमे सँ ई चुनल अछि जे प्रत्येकसँ सम्बन्धित अछि। हम अहाँसँ अनुरोध करै छी जे कृपया हुनक मार्गदर्शन करी श्रीमान। हमरा मोनमे एकटा प्रश्न अबैत अछि जे अहाँ सब बतेलहुँ अछि जे कि कहीं इम्हर उम्हर भटकि जाइ छी। कने अपना आपके पूछू कि जखन अहाँ सब ऑनलाइन रीडिंग करै छी तऽ सत्ते रीडिंग करै छी या रील देखै छी? आ हम अहाँ सभक हाथ ऊपर नहि करायब, मुदा अहाँ बुझि गेलहुँ जे हम अहाँ सबके पकड़ि लेलहुँ अछि। वास्तवमे दोष ऑनलाइन वा ऑफलाइन केर नहि अछि। अहाँ अनुभव केने हैब क्लासमे सेहो। बहुते बेर अहाँक शरीर क्लासरूममे हैत, अहाँक आँखि शिक्षक दिस हैत, मुदा कानमे एकहुटा गप नहि जाइत हैत, किएकि अहाँक दिमाग कतहु आओर हैत। कानके तऽ कोनो दरबज्जा नहि लगायल गेल अछि, खिड़की नहि लगायल गेल अछि, मुदा मोन कतहु आओर अछि तऽ सुननाइ बन्द भऽ जाइत अछि, डिस्टर्ब होइत अछि। जे वस्तु सभ ऑफलाइन होइत अछि वएह वस्तु सभ ऑनलाइनो होइत अछि। एकर मतलब अछि जे माध्यम समस्या नहि अछि, मोन समस्या अछि। माध्यम ऑनलाइन हो वा ऑफलाइन, अगर हमर सभक मोन पूर्ण रूपसँ ओहिसँ जुड़ल अछि, ओहिमे डूबल अछि, हमर एकटा खोजी मोन अछि जे ओकर बारीकी सबके पकड़बाक प्रयास कऽ रहल अछि, तऽ अहाँ सब लेल ऑनलाइन वा ऑफलाइन हम नहि मानै छी जे कोनो फर्क पड़ि सकैत अछि। आ तेँ हम जेना युग बदलैत अछि तऽ माध्यमो बदलैत रहैत अछि। आ पहिनेक समयमे जे गुरुकुल चलैत छल, प्रिंटिंग पेपर सेहो नहि छल, तऽ ओहि समय कोनो पोथियो नहि छल, तऽ अहिना कंठस्थ सब चलै छल, किए जे जे श्रवण शक्ति एतेक तेज रहै छल जे सुनै छलाह आ ओकरा कंठस्थ कऽ लै छलाह आ पीढ़ी दर पीढ़ी कान द्वारा सीखि कऽ बादमे युग बदलि गेल, प्रिंटेड मटेरियल आबि गेल, पोथी आबऽ लागल, आब ओहिमे ढालि लेलहुँ। ई इवोल्यूशन अनवरत चलैत रहल अछि आ इएह तऽ मानव जीवनक विशेषता अछि। तऽ ओ इवोल्यूशन केर एकटा भाग अछि जे आइ हम डिजिटल गैजेट्स केर माध्यमसँ, नव टेक्नोलॉजिकल टूलके माध्यमसँ बड्ड सहजतासँ वस्तु सभकेँ प्राप्त कऽ सकै छी आ बड़ व्यापक रूपसँ प्राप्त कऽ सकै छी। एकरा हमरा लोकनिकेँ एकटा अपॉर्चुनिटी मानबाक चाही, हमरा सभकेँ एकरा समस्या नहि मानबाक चाही। मुदा इहो सत्य अछि जे कखनो हमरा सभकेँ प्रयास करबाक चाही। हम ऑनलाइन हमरा लोकनिक पढ़ाइकेँ एकटा रिवार्डके रूपमे अपन टाइम टेबुलमे राखि सकै छी। हमरा पक्का विश्वास अछि जे मानि लिअ अहाँके अहाँके शिक्षकके द्वारा देल गेल नोट्स आ स्टैंडर्ड मटेरियल कतहु अहाँके ऑनलाइन अवेलेबल अछि, दुनूके बराबर देखब तऽ अहीं ओकर वैल्यू एडिशन कऽ सकै छी। अहाँ कहबै हँ, शिक्षक एतेक बतेने छलाह तऽ हमरा एतेक याद रहल छल आ एतऽ हमरा किछु चीज नीक भेट गेल अछि, नीक ढङ्गसँ भेट गेल अछि, हम दुनूके जोड़ कऽ देब तऽ ओ अहाँके शक्ति बहुत बढ़ा देत। ऑनलाइन केर दोसर लाभ ई अछि, अन्ततः शिक्षाक एकटा हिस्सा अछि ज्ञान अर्जन करब। आब ऑनलाइन आ ऑफलाइन केर सिद्धान्त की हेबाक चाही? हम मानै छी ऑनलाइन पयबा लेल अछि, ऑफलाइन बनबा लेल अछि। हमरा कतेक ज्ञान पयबाक अछि, कतेक ज्ञान अर्जित करबाक अछि, हम ऑनलाइन जा कऽ संसारक जाहि छोरसँ जे एवेलेबल अछि हम अपन मोबाइल फोनपर या अपन आईपैडपर लऽ आनब आ ऑफलाइन जे हम ओतऽ पयलहुँ अछि ओकरा लेल हम एकटा अवसर देब। हम ऑफलाइन ओहि चीज सबके मानि लिअ हमरा साउथ इंडियाके सङ्गी लोकनि पुछलनि, आखिरमे वरक्कम करैत बात भेल, शिक्षक महोदय पुछलनि तऽ हम कहब जे ओतऽ ऑनलाइन डोसा केना बनैत अछि, कोन कोन इन्ग्रीडियंट्स होइत अछि, की प्रोसेस होइत अछि, सब देख कऽ कऽ लेलहुँ, मुदा पेट भरत की? बढ़िआँसँ बढ़िआँ डोसा अहाँ कम्प्यूटरपर बना देलहुँ, सम्पूर्ण इन्ग्रीडियंट्स केर उपयोग कऽ लेलहुँ, पेट भरत की? मुदा ओ ज्ञान जँ अहाँ प्रयास केलहुँ आ ओ सब बना देलहुँ तऽ ओ पेट भरत कि नहि भरत? तऽ ऑनलाइन ऑनलाइनके अहाँके आधार मजबूत करबाक लेल उपयोग करी, अहाँके ऑफलाइनमे ओकरा जाकऽ जीवनमे साकार करबाक अछि। शिक्षा सेहो एहने अछि। पहिने अहाँके जे पोथी अछि ओ, अहाँके जे शिक्षक छथि ओ, अहाँके जे सराउंडिंग्स अछि ओ बहुत सीमित साधन छल ज्ञान प्राप्त करबाक लेल। आइ असीमित संसाधन अछि, तेँ अहाँ अपना आपके कतेक व्यापक कऽ सकै छी, स्वयं केर विस्तार कतेक कऽ सकै छी, ओतबे वस्तु सब अहाँ ओकर एडॉप्ट करैत चलि जायब। आ तेँ ऑनलाइनके एकटा अवसर बुझू, मुदा इम्हर उम्हर भटकि कऽ काज करै छी तऽ टूल सेहो अवेलेबल अछि। अहाँ देखने हैब जे अहाँके हर गैजेट्समे टूल अछि जे अहाँके इंस्ट्रक्शन दैत अछि, वार्निंग दैत अछि, ई करू, ई नहि करू, आब रुकि जाउ, कनी काल आराम करू, आब 15 मिनटके बाद फेर अयबाक अछि, तऽ ओ 15 मिनटके बाद आयत। तऽ अहाँ एहि टूलके उपयोग कऽ कऽ अपना आपके डिसिप्लीनमे आनि सकै छी। आ हम देखलहुँ अछि जे बहुत रास बच्चा होइ छथि जे ऑनलाइन एहि टूल्सके मैक्सिमम उपयोग कऽ कऽ अपना आपके रेस्ट्रिक्ट करै छथि। दोसर, जिनगीमे स्वयंसँ सेहो जुड़ब इहो ओतबे महत्व अछि जतेक आईपैडके अन्दरमे घुसबामे आनन्द अबैत अछि, मोबाइलके भीतर घुसबामे आनन्द अबैत अछि। ओहिसँ हजारो गुना आनन्द अपन भीतर घुसबाक सेहो होइत अछि। तऽ दिन भरिमे किछु क्षण एहन निकालू कि जखन अहाँ ऑनलाइन सेहो नहि हैब, ऑफलाइन सेहो नहि हैब, इनर लाइन हैब। जतेक अन्दर जायब अहाँ अपन ऊर्जाके अनुभव करब। अगर एहि चीज सबके कऽ लै छी तऽ हमरा नहि लगैत अछि ई सम्पूर्ण संकट अहाँ सब लेल कठिनता उत्पन्न करत। माननीय प्रधानमंत्री जी, अपने हमरा सबके मूल मंत्र देलहुँ जे जखन हम एकाग्र मोनसँ पढ़ाइ करी तऽ सफलता हमरा लोकनिके अवश्य भेटत। धन्यवाद महोदय। माननीय प्रधानमंत्री जी, वैदिक सभ्यता आ सिंधु घाटी सभ्यताक मुख्य निवास स्थान पानीपत हरियाणासँ सुश्री सुमन रानी जी की एकटा शिक्षिका छथि, अहाँक समक्ष अपन प्रश्न राखऽ चाहै छथि। सुश्री सुमन रानी मैम, कृपया अपन प्रश्न पूछू। प्रधानमंत्री महोदय जी, हम Suman Rani, TGT social science, DAV police public school Panipat सँ। सर, हमर अहाँसँ प्रश्न अछि जे नव शिक्षा नीति छात्र के हुनकर कौशल के विकसित करबा मे नव अवसर कोना प्रदान करत? धन्यवाद महोदय। धन्यवाद मैम। मान्यवर, पूर्व केर स्कॉटलैंड नामसँ प्रसिद्ध मेघालय केर ईस्ट खासी हिल्स केर कक्षा नवम केर छात्रा शीला वैष्णव सेहो अहाँसँ एहि विषय पर अपन प्रश्न पूछऽ चाहै छथि। शीला, कृपया अपन प्रश्न राखू। सुप्रभात सर, हम शीला वैष्णव, जवाहर नवोदय विद्यालय, मफलक, ईस्ट खासी हिल्स, मेघालय मे नवम कक्षा मे पढ़ै छी। माननीय प्रधानमंत्री जी सँ हमर प्रश्न अछि, राष्ट्रीय शिक्षा नीतिक प्रावधान छात्र लोकनिक जीवन के विशेष रूपसँ आ सामान्य रूपसँ समाजके कोना प्रभावित करत आ नव भारत लेल एकर लहरिके आगू बढ़ायत? धन्यवाद सर। धन्यवाद शीला। श्रद्धेय प्रधानमंत्री जी नव शिक्षा नीति के ध्यान मे रखैत एहि प्रकारक कतेको आरो प्रश्न देश भरि सँ प्राप्त भेल अछि, जाहि मे विद्यार्थी लोकनि ई अभिव्यक्त कयलनि अछि जे हमर रुचि किछु आरो होइत अछि, हम विषय किछु आर पढ़ि रहल होइत छी, एहना स्थिति मे की करी? कृपया मार्गदर्शन कऽ कृतार्थ करी। कने गम्भीर ढङ्गक प्रश्न पुछलनि अछि आ एतेक कम समयमे ओकरा पूरा विस्तारसँ जवाब देब सेहो कठिन अछि। पहिल गप तऽ ई अछि जे ई न्यू एजुकेशन पॉलिसीके स्थानपर हम ई कही ई नेशनल एजुकेशन पॉलिसी अछि, एन ई पी। किछु लोक एन के न्यू कहै छथि। एक्चुअली ई नेशनल एजुकेशन पॉलिसी अछि आ हमरा नीक लागल जे अहाँ पुछलहुँ। किनसाइत संसारमे शिक्षाक नीति निर्धारणमे एतेक लोकसभक इन्वॉल्वमेंट भेल होय, एतेक स्तर पर भेल होय, ई अपना आपमे किनसाइत बहुत पैघ वर्ल्ड रिकॉर्ड अछि। 2014सँ जखन एहि कार्य लेल अहाँ लोकनि पसिन केलहुँ तऽ आरम्भहिसँ एहि काज पर हम लागल छलहुँ। लगभग 6-7 बरख धरि बड्ड ब्रेन स्टॉर्मिंग भेल, प्रत्येक स्तर पर भेल, गामक शिक्षक लोकनिक बीच भेल, गामक स्टूडेंट्स लोकनिक बीच भेल, शहर केर शिक्षक लोकनिक बीच भेल, शहर केर स्टूडेंट्स केर बीच भेल, बॉयज स्टूडेंट्स सब कहलनि, गर्ल्स स्टूडेंट्स सब कहलनि, दूर सुदूर पहाड़ सबमे, जंगल सबमे, माने एक ढङ्गसँ हिन्दुस्तानक प्रत्येक कोनमे बरखो धरि एहि विषयपर ब्रेन स्टॉर्मिंग भेल, ओहि सभक जिस्ट तैयार कयल गेल आ देशक बहुत नीक विद्वान सब आ ओहो आजुक युगके ध्यानमे रखैत जे सब साइंस आ टेक्नोलॉजीसँ जुड़ल छलाह, एहन लोकसभक नेतृत्वमे एकर विस्तृत चर्चा सब भेल। ओहिमे सँ ड्राफ्ट तैयार भेल, ओहि ड्राफ्टके फेर लोकसभक बीच पठायल गेल आ 15-20 लाख इनपुट्स आयल। माने एतेक पैघ एक्सरसाइज, एतेक व्यापक एक्सरसाइज, ओकर बाद एजुकेशन पॉलिसी आयल अछि। आ एहि एजुकेशन पॉलिसीके हम देखलहुँ अछि जे पॉलिटिकल पार्टी, सरकार किछु करय तऽ कतहु ने कतहु विरोधके स्वर किछु ने किछु प्रत्येक गोटे मौका तकैत रहैत छथि। मुदा हमरा लेल प्रसन्नताक विषय अछि जे नेशनल एजुकेशन पॉलिसी केर हिन्दुस्तानक प्रत्येक तबकामे पुरजोर स्वागत भेल अछि आ तेँ एहि काजके करऽवला प्रत्येक गोटे अभिनन्दनके अधिकारी छथि। लाखो लोक छथि जे लोकनि एकरा बनेलनि अछि। ई सरकार नहि बनेलक अछि, देशक नागरिक लोकनि बनेलनि अछि, देशक विद्यार्थी लोकनि बनेलनि अछि, देशक शिक्षक लोकनि बनेलनि अछि आ देशक भविष्य लेल बनेलनि अछि। आब एकटा छोट सन विषय, पहिने अपना सब ओहिठाम खेलकूद ई एक्स्ट्रा एक्टिविटी मानल जाइ छल। अहाँके जे पचमा छठा सतमामे पढ़ने हैब हुनका बुझल हेतनि। आब एहि नेशनल एजुकेशन पॉलिसीमे ओ शिक्षाक हिस्सा बना देल गेल अछि। माने खेलकूद खेलब खिलबा लेल बहुत अनिवार्य होइत अछि। बिना खेलेने केओ खिल नहि सकैत अछि। जँ अहाँ खेलऽ चाहै छी, खूजऽ चाहै छी तऽ खेल जिन्दगीमे बड़ आवश्यक अछि। टीम स्पिरिट अबैत अछि, साहस अबैत अछि, अपन प्रतिस्पर्धीके समझबाक ताकति अबैत अछि। ई सभटा पोथीसँ जे सीखै छी, खेलक मैदानमे सहजतासँ सीख सकैत छी। मुदा ओ पहिने हमरा लोकनिक शिक्षा व्यवस्थासँ बाहर छल, एक्स्ट्रा एक्टिविटी छल। ओकरा प्रतिष्ठा देलक। आब अहाँ देखै छी जे परिवर्तन आबऽवला अछि। एहि दिन सबमे खेलकूदमे जे रुचि बढ़ि रहल अछि ओकरा प्रतिष्ठा भेटल अछि, ओकरा प्रतिष्ठा देलहुँ। आब अहाँ देखै छी जे परिवर्तन आबऽवला अछि आ एहि दिन सबमे खेलकूदमे जे रुचि बढ़ि रहल अछि तऽ ओकरा एकटा प्रतिष्ठा भेटल अछि। हम एहन वस्तु एहन चीज बता रहल छी जे अहाँके ध्यानमे आबय। कहबा लेल तऽ हमरा लग बहुत रास वस्तु अछि। ओहि ढङ्गसँ की हम बीसम शताब्दीक नीति सभकेँ लऽ कऽ एकैसम शताब्दीक निर्माण कऽ सकै छी की? हम अहाँ सभसँ पूछै छी। बीसम शताब्दीक सोच, बीसम शताब्दीक व्यवस्था, बीसम शताब्दीक नीति, एहिसँ एकैसम शताब्दीमे आगू बढ़ि सकै छी की? कनि जोरसँ बताउ ने। नहि बढ़ि सकै छी ने? तऽ हमरा सबके एकैसम शताब्दीक अनुकूल अपन सम्पूर्ण व्यवस्था सबके, सम्पूर्ण नीति सबके ढारबाक चाही आ कि नहि ढारबाक चाही? जँ हम अपना आपके इवॉल्व नहि करब तऽ हम ठहरि जायब, तऽ हम ठमकि जायब। ठहरि जायब एहने नहि, हम पिछड़ि जायब। आ तेँ बीचमे समय जते जेबाक चाही ओहिसँ बेसी चलि गेल, ओहिसँ देशक नोकसान भेल अछि। मुदा आब जखन हम पहुँच चुकल छी, आब जेना आइ हम देखै छी जे कखनो काल माय बाबूक इच्छाक कारणे, रिसोर्स सभक कारणे, लगीचके व्यवस्थाके कारणे हम अपन इच्छाक शिक्षा लेल आगू नहि बढ़ि पबै छी आ सब प्रेशरके कारण आ प्रतिष्ठाके कारण एकटा ढर्रा पर चलि गेलहुँ जे नहि नहि डॉक्टर बनबाक अछि। मुदा हमरा लोकनिक जे इंस्टिंक्ट अछि ओ किछु आओर अछि। हमरा वाइल्ड लाइफमे इंट्रेस्ट अछि, हमरा पेन्टिंगमे इंट्रेस्ट अछि, हमरा टेक्नोलॉजीमे इंट्रेस्ट अछि, हमरा साइंसमे इंट्रेस्ट अछि, हमरा रिसर्चमे इंट्रेस्ट अछि। आब कारण सबसँ मेडिकलमे तऽ चलि गेलहुँ, पहिने तऽ गेलहुँ अछि तऽ एहि पाइप लाइनमे घुसलहुँ एतऽ अहाँ तऽ अहाँके ओतहि निकलऽ पड़त दोसर छोरपर। आब हम कहि देलहुँ जे एहन आवश्यक नहि अछि। अहाँ प्रवेश कऽ लेलहुँ तऽ एक साल दू एक बरख दू बरखके बाद अगर लगैत अछि जे नहि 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 हमर ई बाट ई नहि अछि, हमर तऽ मिजाज ओ अछि जे हम ओतऽ जाय चाहै छी, तऽ आब नेशनल एजुकेशन पॉलिसी अहाँके नव बाट पर जयबाक अवसर दैत अछि, सम्मानक सङ्ग अवसर दैत अछि। आइ हम जनै छी सम्पूर्ण संसारमे स्किलके महात्म्य बहुत बढ़ि गेल अछि। मात्र शिक्षा, मात्र ज्ञानके भण्डार ई इनफ नहि अछि, हुनर सेहो हेबाक चाही, स्किल हेबाक चाही। आब एकरा हमरा लोकनि सिलेबसके भाग बनेलहुँ अछि जाहिसँ ओकर पूर्ण विकास लेल ओकरा पूरा अवसर भेटय। हमरा प्रसन्नता भेल। हम एकटा प्रदर्शनी देख कऽ अयलहुँ अछि। नेशनल एजुकेशन पॉलिसीके की रिफ्लेक्शन होइत अछि, ओ छोट सन रूपमे आइ शिक्षा विभागके लोकसभ रखने छलाह। हम शिक्षा विभागके बधाई दै छी। हम बड्ड बेसी प्रभावित छलहुँ। आनन्द अबैत छल जे हमरा लोकनिक 8वां 10वां क्लासके छात्र लोकनि 3D printer बना रहल छथि। प्रसन्नता भऽ रहल अछि जे हमरा लोकनिक 8म 10म क्लासके बच्चा लोकनि वैदिक मैथमेटिक्सके ऐप चला रहल छथि। इंडिया भरिक स्टूडेंट हुनकासँ सीखि रहल छनि। नन्दिता आ निवेदिता दू बहिन लोकनि जे भेटली, हम बहुत सरप्राइज छलहुँ। हमरा सब ओहिठाम तऽ एहि वस्तु सबके खराब मानल जायवला एकटा वर्ग होइत अछि, मुदा ओ लोकनि संसार भरिमे अपन छात्र ताकि लेलनि अछि। स्वयं स्टूडेंट छथि मुदा गुरु बनि गेल छथि। आब देखू, ओ लोकनि टेक्नोलॉजीके भरपूर उपयोग केलनि अछि। टेक्नोलॉजीसँ ओ लोकनि डरली नहि अछि, टेक्नोलॉजीके उपयोग केलनि अछि। ओहिना हम देखलहुँ किछु स्कल्पचर्स बनायल गेल अछि, किछु पेन्टिंग बनायल गेल अछि। आ एतबे नहि, ओहिमे विजन छल। एहिना करऽ लेल कहल गेल से नहि कयल गेल अछि। हम ओहि विजनके अनुभव करै छलहुँ। एकर मतलब भेल नेशनल एजुकेशन पॉलिसी व्यक्तित्वके विकास लेल बहुत रास अवसर दऽ रहल अछि। आ एहि अर्थमे हम कहब जे हम जतेक महीनतासँ नेशनल एजुकेशन पॉलिसीके बूझब आ प्रत्यक्षमे ओकरा धरती पर उतारब, अहाँ देखब मल्टीपल बेनिफिट्स अहाँ लोकनिक समक्ष हैत। तऽ हमर देश भरिक शिक्षक लोकनिकेँ, देश भरिके शिक्षाविद लोकनिसँ, देश भरिक स्कूल सभसँ हमर आग्रह अछि जे अहाँ एकर महीनताकेँ धरती पर नव नव ढङ्ग डेवलप करू आ जतेक बेसी ढङ्ग हैत ओतबे बेसी अवसर प्राप्त हैत। हमर शुभकामना अछि। माननीय प्रधानमंत्री सर, आब हमरा लोकनिके पूरा भरोस अछि जे राष्ट्रीय शिक्षा नीति हमरा लोकनि लेल शिक्षाक अर्थके फेरसँ परिभाषित होयत आ भविष्य सनगर अछि। हम खेलायब तऽ अवश्य फुलायब। माननीय सर, रोशनी, राजकीय कन्या इंटर कॉलेज उद्योग नगरी गाजियाबादसँ किछु मुद्दा पर माननीय प्रधानमंत्रीके सहयोग आ मार्गदर्शन चाहै छथि। रोशनी, कृपया अपन प्रश्न कहू। नमस्कार माननीय प्रधानमंत्री जी, हम रोशनी, राजकीय कन्या इंटर कॉलेज विजयनगर गाजियाबाद उत्तर प्रदेश में 11हम कक्षाक छात्रा छी। मान्यवर, हमर प्रश्न ई अछि जे हमरा अचरज अछि जे की छात्र परीक्षासँ डेराइ छथि वा अपन माता पिता आ शिक्षक लोकनिसँ? की हमरा लोकनिके परीक्षाके बहुत गंभीरतासँ लेबाक चाही, जेना कि हमर माता पिता वा शिक्षक हमरासँ उम्मीद करै छथि, वा मात्र पाबनि जकाँ ओकर आनन्द ली? कृपया हमरा लोकनिक मार्गदर्शन करी। धन्यवाद। धन्यवाद रोशनी। 5टा नदीक क्षेत्र गुरु लोकनिक भूमि स्थित समृद्ध राज्य पंजाब केर बठिंडासँ 10म केर छात्रा किरणप्रीत एहि विषय पर अपन प्रश्न पूछऽ चाहै छथि। किरणप्रीत, कृपया अपन प्रश्न पूछू। सुप्रभात माननीय प्रधानमंत्री सर, हमर नाम किरणप्रीत कौर अछि। हम Doon public senior secondary school Kalyan Sukha, जिला भटिंडा, पंजाब में 10म कक्षा में पढ़ै छी। सर, अहाँसँ हमर प्रश्न अछि जे जँ हमर परीक्षा फल नीक नहि होय तऽ हम कोना अपन परिवारसँ व्यवहार करी? हमरा लग अपन माता पिताक प्रति नकारात्मकता नहि अछि, किए जे हमरा जनतब अछि जे हुनका आरो बेसी आश्वासनक आवश्यकता छनि। तखन हम की करी? धन्यवाद सर, कृपया हमर मार्गदर्शन करी। धन्यवाद किरणप्रीत। माननीय प्रधानमंत्री सर, हमरा लोकनि में से कतेको लोक जकाँ रोशनी आर किरणप्रीत सेहो एकटा चुनौती पौलनि अछि जे हुनक माता पिता शिक्षकक अपेक्षा पर केहन व्यवहार करथि। हमसभ अहाँक मार्गदर्शनक अपेक्षा करै छी माननीय श्रीमान। रोशनी, की कारण अछि जे अहाँ जखन ई प्रश्न पुछलहुँ तऽ सबसँ बेसी थपड़ी बाजल? की कारण अछि? हमरा लगैत अछि जे अहाँ प्रश्न स्टूडेंट्स लेल नहि पुछलहुँ अछि। अहाँ बहुत चतुराइसँ, अहाँ बहुत चतुरतासँ पेरेंट्स आ टीचर्स लेल पुछलहुँ अछि। आ हमरा लगैत अछि जे अहाँ चाहै छी जे हम एतऽसँ प्रत्येक पेरेंट्स आ टीचर्सकेँ किछु एतयसँ कहि दी जाहिसँ अहाँके काज आबि जाय। एकर मतलब भेल जे अहाँ पर प्रेशर अछि टीचर्स केर, शिक्षक केर, अहाँ पर प्रेशर अछि पेरेंट्स केर आ तेँ अहाँके उलझन अछि जे हम अपना लेल किछु करू कि हुनका कहबा पर करू। आब हुनका समझा नहि पाबि रहल छी आ हम अपन छोड़ि नहि पाबि रहल छी। ई अहाँके चिन्ता हम अनुभव अनुभव कऽ रहल छी। हम सभसँ पहिने तऽ पेरेंट्सकेँ आ टीचर्सकेँ ई अवश्य कहऽ चाहब जे कृपा कऽ कऽ अहाँ मोनमे सपना सभ लऽ कऽ जीबै छी तऽ या तऽ जे सपना अहाँके स्वयंके अधूरा रहि गेलै, अधखरू रहि गेल अछि, अहाँ जे करऽ चाहै छलहुँ अपन विद्यार्थी कालमे, अहाँ जे अपन जिनगीमे करऽ चाहै छलहुँ ओ नहि कऽ पेलहुँ आ तेँ दिन राति अहाँके लगैत अछि जे एकरा तऽ ई बना कऽ रहब। माने अहाँ अपन मोनक बातके, अपन सपनाके, अपन अपेक्षा आकांक्षा सभके अपन बच्चा सभमे एक प्रकारसँ इंजेक्ट करबाक प्रयास कऽ रहल छी। बच्चा अहाँके रिस्पेक्ट करैत अछि, माँ बापके बातके बहुत महत्व दैत अछि। दोसर दिस टीचर्स कहै छथि, देखू देखू अहाँके ई करबाक अछि, अहाँ ई करू, हमरा इसकुलमे तऽ ई होइत अछि, हमरा सभक तऽ ई परम्परा अछि। अहाँके मोन किछु तेसरे करैत अछि आ अधिकतर हमरा लोकनिक बच्चा सभक विकासमे ई जे कन्फ्यूज आ कॉन्ट्राडिक्टरी जे प्रभावोके बीचसँ गुजरऽ पड़ैत अछि, ई ओकरा लेल बहुत पैघ चिन्ताक विषय अछि। आ तेँ पुरना जमानामे टीचरके परिवारसँ सम्पर्क रहैत छल, परिवारके प्रत्येक लोकके टीचर जनैत छलाह आ परिवार सेहो अपन नेना लेल की सोचैत अछि ओहिसँ शिक्षक परिचित रहैत छलाह। टीचर की करैत छथि, कोना करैत छथि, ओहिसँ पेरेंट्स परिचित रहै छलाह। माने एक ढङ्गसँ शिक्षा एक खाहे इसकुलमे चलैत होइ वा शिक्षा घरमे चलैत होइ, प्रत्येक गोटे एके प्लेटफॉर्मपर रहैत छल आ ओकरा चलते ओकरा कारणे आब की भेल अछि, बच्चा नेना दिन भरि की करैत अछि माँ बापके बूझल नहि अछि, जनै नहि छथि। टीचर्सके सिलेबससँ लेना देना अछि, हमर सिलेबस पूरा भऽ गेल, हमर काज भऽ गेल, हम नीकसँ पढ़ेलहुँ अछि, बहुत मेहनत परिश्रम कऽ कऽ पढ़ेलहुँ अछि। एहन नहि जे नहि पढ़बै छथि, एहन नहि जे नहि पढ़बै छथि, मुदा हुनका लगै छनि जे हमर जिम्मेवारी अछि सिलेबस पूरा करब, ओ हमर दायित्व अछि। मुदा बच्चा सभक मोन किछु आओर करैत अछि आ तेँ जखन धरि खाहे पेरेंट्स होय वा टीचर्स होय वा इसकुलके इन्वायरमेंट्स होय, हम बच्चा सभक शक्ति आ ओकर सीमा सभ, ओकर रुचि आ ओकर प्रवृत्ति, ओकर अपेक्षा, ओकर आकांक्षा, एहि सभके महीनतासँ ऑब्जर्व नहि करै छी, ओकरा जनबाक बुझबाक प्रयास नहि करै छी आ हम ओकरा धक्का मारैत जाइ छी तऽ कतहु ने कतहु ओ लड़खड़ा जाइत अछि। आ तेँ हम रोशनीके माध्यमसँ सब सब प्रत्येक पेरेंट्सकेँ, प्रत्येक टीचर्सकेँ कहऽ चाहब जे अहाँ अपन मोनक आशा अपेक्षाक अनुरूप अपन बच्चा सभपर बोझ बढ़ि जाय एहिसँ बचबाक प्रयास करू। प्रत्येक बच्चा लग एकटा स्ट्रेंथ होइत अछि। प्रत्येक माता पिताकेँ स्वीकार करऽ पड़त जे अहाँक तराजूमे ओ फिट होय वा नहि होय, मुदा परमात्मा ओकरा कोनो ने कोनो विशेष ताकतिके सङ्ग पठेलनि अछि। ओकरा भीतर तऽ सामर्थ्य छैक, ई अहाँके कमी अछि। ई अहाँके कमी अछि जे अहाँ ओकर सामर्थ्यके पहिचान नहि पाबि रहल छी। अहाँ ओकर सामर्थ्यके बुझि नहि पाबि रहल छी। ई अहाँकेर कमी अछि जे अहाँ ओकर सपना सभकेँ समझि नहि पाबि रहल छी आ तेँ दूरी ओतहिसँ बनि जाइत अछि। हम चाहब जे बच्चा सभकेँ जे अहाँ प्रेशरके बीच सेहो, आब ई तऽ नहि कहब जे माँ बापके नहि सुनू, हम ई तऽ नहि कहब जे शिक्षकके बात नहि सुनू, ई तऽ सलाह ठीक नहि हैत। सुनबाक तऽ अछिए, ओ जे कहै छथि ओकरा बुझबाक अछि। मुदा हमरा ओहि वस्तु सभकेँ स्वीकार करबाक अछि जे हमरा भीतर बड़ सहज ढङ्गसँ, अहाँ देखने हैब धरती, अहाँ देखने हैब धरती सेहो ओना तऽ निर्जीव लगैत अछि। एकटा बीआ रोपब तऽ ओहिसँ किछु नहि निकलत, मुदा ओही धरती पर दोसर बीआ रोपब तऽ किछु किछु निकलि कऽ अबैत अछि, बहुत पैघ बड़क गाछ बनि जाइत अछि। दोष धरतीके नहि अछि, कोन बीआ रोपलहुँ अछि ओहिपर अछि। आ तेँ अहाँके बुझल अछि जे कोन चीज अहाँ सहजतासँ एडॉप्ट कऽ लै छी, कोन चीज अहाँ मोनक सङ्ग एकदमसँ आगू बढ़ि जाइ छी। अहाँ जी जानसँ ओहिमे जुटैत जाउ, अहाँके कखनहु बोझ महसूस नहि हैत, अहाँके कखनहु बोझ अनुभव नहि हैत। आ आरम्भमे किनसाइत, आरम्भमे रुकावट आयत, मुदा बादमे परिवार गौरव करऽ लागि जायत। हँ, हम तऽ सोचै छलहुँ जे एहिमे ई बहुत नीक केलक जे हमर नाम रोशन भऽ गेल। चारि लोकक बीच बैसै छी तऽ बड़प्पन होइत अछि। जे काल्हि धरि अहाँके शक्तिके स्वीकार नहि करै छलाह, ओ आबऽवला समयमे अहीँक शक्तिके गौरवगान करब आरम्भ कऽ देता। आ तेँ अहाँ हँसैत खेलैत उमङ्गक सङ्ग जे मिनिमम रिक्वायरमेन्ट अछि ओकरा पूरा करैत अतिरिक्त जे सामर्थ्य अछि ओकरा जोड़ैत आगू बढ़ब, अहाँके बड्ड लाभ हैत। श्रद्धेय प्रधानमंत्री जी, अहाँ अभिभावक आ शिक्षकक आशा सब, अपेक्षा सभक बीच नेना लोकनिक रुचि आ आकांक्षा सबकेँ नव शक्ति देलहुँ अछि। अहाँक कोटि कोटि धन्यवाद। आदरणीय प्रधानमंत्री सर, सांस्कृतिक रूपसँ पैघ नगरी दिल्लीक वैभव केन्द्रीय विद्यालय जनकपुरीक कक्षा 10क छात्र अपन समस्या दऽ निश्छल भावसँ अहाँक सलाह चाहै छथि। वैभव, कृपया अपन प्रश्न कहू। नमस्कार प्रधानमंत्री जी, हमर नाम वैभव कनौजिया अछि। हम कक्षा 10मके छात्र छी। हम केन्द्रीय विद्यालय जनकपुरीमे पढ़ै छी। महोदय, हमर अहाँसँ ई प्रश्न अछि जे जखन हमरा लग एते रास पछिला बकियौता अछि तऽ कोना प्रेरित आ सफल रही? धन्यवाद। धन्यवाद वैभव। माननीय प्रधानमंत्री जी, हमरा लोकनि नेनाटा नहि, हमरा लोकनिक अभिभावक सेहो अहाँसँ अपन समस्याक निदान चाहै छथि। सुजीत कुमार प्रधान जी, जे झारसुगड़ा उड़ीसासँ एकटा अभिभावक छथि, अहाँसँ एहि विषय पर मार्गदर्शनक अपेक्षा रखै छथि। श्रीमान सुजीत प्रधान जी, कृपया अपन प्रश्न पूछी। माननीय प्रधानमंत्री जी नमस्कार, हमर नाम सुजीत कुमार प्रधान। हमर प्रश्न अछि पाठ्येतर गतिविधि लेल नेना लोकनिकेँ कोना प्रेरित करी? धन्यवाद। धन्यवाद श्रीमान। माननीय प्रधानमंत्री जी, स्थापत्य आ चित्रकलाक धनी राजस्थानक जयपुर केर कक्षा 12म केर छात्रा कोमल शर्मा अहाँसँ अपन फिरसानिक निदान चाहै छथि। कोमल, कृपया अपन प्रश्न पूछू। नमस्कार माननीय प्रधानमंत्री जी महोदय, हमर नाम कोमल शर्मा अछि। हम राजकीय बालिका उच्च माध्यमिक विद्यालय बगरू जयपुर कक्षा 12म के छात्रा छी। हमर प्रश्न अहाँसँ ई छल जे हमर एकटा सहपाठीक एकटा पेपर नीक नहि गेलनि अछि तऽ हम हुनका ढाढ़स कोना दी? धन्यवाद। धन्यवाद कोमल। आदरणीय प्रधानमंत्री जी, एरन इपन कतर केर वर्ग 10 केर एक छात्र एहि प्रकारक समान समस्यासँ ग्रस्त छथि। एरन, कृपया आगू बढ़ू आ अपन प्रश्न कहू। नमस्ते sir, M E S Indian school Doha कतरसँ अभिवादन। हमर नाम एरन एपन अछि, कक्षा 10मसँ। हमर प्रश्न भारतक माननीय प्रधानमंत्रीसँ ई सब अछि, स्वयंके टार टूरसँ कोना रोकी आ परीक्षाक अपन डर आ तैयारीके कमीके भावनासँ कोना दूर रही? धन्यवाद एरन। माननीय प्रधानमंत्री सर, वैभव, श्रीमान प्रधान जी, कोमल आ एरन अहाँक बुद्धिमत्तासँ लाभ उठाबऽ लेल उत्सुक छथि जे कोना प्रेरणाक कमीक समस्याक सोझा करथि, कोना शैक्षणिक प्रतिबद्धता बनेने राखथि। सम्पूर्ण भारतसँ सेहो किछु छात्र जानऽ चाहै छथि, कोना नीक जकाँ एकीकृत व्यक्ति हेबा लेल सुनिश्चित करथि जे समान रूपसँ अतिरिक्त गतिविधिमे सम्मिलित होथि। कृपया हमर सभक मार्गदर्शन करी महोदय। केओ ई सोचैत हेता जे मोटिवेशनके कोनो इंजेक्शन भेटैत अछि, कोनो इंजेक्शन हम लगवा दी तऽ फेर मोटिवेशनके एश्योरेंस भेट जाइत अछि। ककरो लगै छनि जे ई फॉर्मूला भेट जाय तऽ फेर मोटिवेशनके कखनो समस्या नहि रहत, तऽ हम बुझै छी जे ई बहुत पैघ गलती हैत। मुदा पहिने तऽ स्वयंके अहाँ ऑब्जर्व करू जे अहाँ ओ कोन कोन बात सब होइत अछि जाहिसँ जाहिसँ सम्पूर्ण रूपसँ डिमोटिवेटेड भऽ जाइ छी। अहाँके पता चलत, अहाँ दिन भरि देखब, सप्ताह भरि देखब, मास भरि देखब तऽ अहाँ पकड़ि पायब जे कखनो एहन होइत अछि तऽ हमरा लगैत अछि जे हम किछु नहि कऽ सकै छी, ई हमरा लेल कठिन अछि। तऽ एक स्वयंके जानब आ ओहिमे सेहो ओ कोन कोन बात सब अछि जे हमरा हताश करैत अछि, निराश करैत अछि, एक बेर ओकरा बुझि ली आ ओकरा एक बेर रिमेम्बर बॉक्समे धऽ दी। ठीक अछि, फेर अहाँ प्रयास करू जे ओ कोन कोन वस्तु अछि जे सहज रूपसँ अहाँके मोटिवेट करैत अछि। जे गपसभ सहज रूपसँ अहाँके मोटिवेट करैत अछि ओकरा अहाँ आइडेंटिफाइ करू। मानि लिअ अहाँ कोनो नीक गीत सुनलहुँ अछि, मात्र ओकर सङ्गीत नहि, ओकर शब्द सभमे किछु चीज एहन अछि जे अहाँके लगैत अछि जे हँ यार, सोचबाक ढङ्ग इहो भऽ सकैत अछि। तऽ अहाँ देखने हैब जे अहाँ अनचोके नव ढङ्गसँ सोचब आरम्भ कऽ दै छी। केओ अहाँके बतेने छल? नहि बतेने छल, मुदा अहाँ स्वयंकेँ तैयार केने छलहुँ जे ओ कोन वस्तु सब अछि जे हमरा मोटिवेट करैत अछि। अहाँ पकड़ि लेलहुँ तऽ अहाँके मोन करत जे हँ, ई हमरा लेल बड्ड काजक वस्तु अछि। तेँ हम चाहब जे अहाँ स्वयंकेर विषयमे अवश्य एनालिसिस करैत रहू। ओहिमे ककरो आओर ओहिमे ककरो दोसरके मददिके चक्करमे नहि रहू। बेर बेर ककरो ई जाकऽ नहि कहू जे हमर मूड नहि अछि, हमरा मजा नहि अबैत अछि। फेर अहाँके भीतर एकटा एहन वीकनेस उत्पन्न हैत जे प्रत्येक बेर अहाँ सिम्पैथी चाहब। फेर अहाँके मोन करत जे मम्मी हमरा लग बैसथि, कनि हमरा पुचकारथि, हमरा उत्साहित करथि, कने लालन पालन करथि। ई वीकनेस धीरे धीरे डेवलप भऽ जायत। ओकरा लालन पालन करथि, ई वीकनेस धीरे धीरे डेवलप भऽ जायत। किछु क्षण तऽ नीकसँ चलि जायत। आ तेँ कखनहु ओहि वस्तु सभक विषयमे सिम्पैथी गेन करबा लेल उपयोग नहि करू, कखनो नहि करू। खाहे जीवनमे मुसीबत आयल, हताशा आयल, निराशा आयल, ओकरा खुद जियब, ओकरा स्वयं जियब। हम जमि कऽ ओकरासँ युद्ध करब आ हमरहि निराशा, हमर उदासीनताकेँ हम स्वयं समाप्त कऽ देब, हमही ओकरा कब्रमे गाड़ि देब, ई विश्वास उत्पन्न करू। दोसर अछि हम कोन वस्तु सभकेँ ऑब्जर्व करै छी। कखनो कखनो कोनो वस्तु सभकेँ ऑब्जर्व करबासँ सेहो हमरा बहुत प्रेरणा भेटैत अछि। आ मानि लिअ अहीँके घरमे एकटा 3 बरखक बच्चा अछि, 2 बरखक बच्चा अछि, ओकरा किछु लेबाक अछि तऽ ओकरा, मुदा ओकरा लेल बड़ मुश्किल अछि। अहाँ दूरसँ देखैत रहू जे ओ खसि पड़त, पहुँचि नहि पायत, थाकि जायत तऽ किछु काल चलि जायत, फेर आयत, फेर प्रयास करत। माने अहाँके ओ सिखा रहल अछि जे ठीक अछि, हमरा लेल मुश्किल अछि, मुदा हम अपन प्रयास नहि छोड़ब। ई मोटिवेशन कि इसकुलमे केओ पढ़ेने छलए कि ओहि 2 बरखक नेनाके कोनो प्राइम मिनिस्टर गेल छलथि कहबाक लेल कि कोनो प्राइम मिनिस्टर समझेने छलए कि अरे निराश नहि भऽ जाउ बेटा, ठाढ़ भऽ जाउ, आब दौड़ू, एहन कहऽ लेल गेल छलए कि? नहि नहि, भगवान एकटा इनहेरेंट क्वालिटी हमरा सभमे रखने छथि जे हमरा सभके किछु ने किछु करबा लेल ओ ड्राइविंग फोर्स बनैत अछि। छोट छोट ने छोट नेनामे सेहो होइत अछि। छोट बालकमे सेहो होइत अछि। हम कहियो एहि चीज सबके ऑब्जर्व केलहुँ अछि? अहाँ देखने हैब जे कोनो दिव्याङ्ग अपन कोनो गतिविधि करैत अछि, ओ अपन कोनो ढङ्ग ताकि लेलनि अछि, नीक ढङ्गसँ करैत छथि। मुदा हमरा लोकनि माइन्यूटली ऑब्जर्व केलहुँ अछि जे देखू भाइ, ईश्वर हुनका शरीरमे एतेक कमी सब देलनि अछि, मुदा ओ हारि नहि मानलनि अछि। ओ लोकनि अपन कमिएकेँ शक्ति बना देलनि अछि आ ओ शक्ति स्वयंकेँ तऽ दौड़बैत अछि, ओ शक्ति देखऽवला नहि, ऑब्जर्व करऽवला जे निरीक्षण करैत अछि ओकरो प्रेरणा दैत अछि। हम प्रयास करी, हमरा लोकनिक लग पास जे वस्तु सब अछि ओकरा हम ओहि रूपमे ऑब्जर्व करी, ओकर वीकनेस सबके ऑब्जर्व नहि करी, ओहि कमी सबके ओ कोना मात देलनि अछि, कोना पछाड़लनि अछि, ओहि कमी सबके ओ कोना पछाड़ै छथि, ओहि प्रक्रियाके महीनतासँ देखी। अहाँ फेर अपना आपके ओकरा सङ्गे कोरिलेट करब जे हँ, हम एना होइत अछि तऽ हमहूँ किनसाइत एना कऽ सकै छी। ईश्वर तऽ हमरा हाथ पैर सबकिछु बड्ड बढ़िआँ देलनि अछि, हमरामे तऽ कोनो कमी नहि अछि, हम किए चुप बैसल छी, स्वयं दौड़ऽ लागब। आ तेँ हमरा लगैत अछि कि दोसर एकटा विषय अछि कि कहियो अहाँ स्वयंकेर परीक्षा लै छी की? अहाँ अपनो एग्जाम तऽ कहियो लिअ। केओ अहाँके एग्जाम किए लिअ? जेना हम किनसाइत हमर जे पोथी अछि एग्जाम वॉरियर, ओहिठाम एकठाम लिखने छी जे अहाँ कहियो एग्जामके एकटा पत्र लिख दिअ, हे डियर एग्जाम, आ ओकरा लिखू जे अहाँ की बुझै छी, हम ई तैयारी केलहुँ अछि, हम ई मेहनत केलहुँ अछि, हम एतेक प्रयास केलहुँ अछि, हम ई पढ़लहुँ अछि, हम ई लिखलहुँ अछि, हमर एतेक नोटसभ भरल अछि, हम टीचर्सके सङ्ग एतेक काल बैसलहुँ अछि, हम मम्मी सङ्गे एतेक समय बितेलहुँ अछि, हमर पड़ोसक छात्र नीक काज केलक तऽ ओकरा सङ्ग जा कऽ एतेक कऽ कऽ अयलहुँ अछि। अहाँ के होइ छी हमर मोकाबिला करऽवला? अहाँ के होइ छी हमर एग्जाम लेबऽवला? हम अहाँके एग्जाम लऽ रहल छी। हम देखै छी जे अहाँ हमरा नीचाँ खसा कऽ देखा दिअ। हम अहाँके नीचाँ खसा कऽ देखा दै छी। कखनो तऽ करू। कखनो कखनो अहाँके लगैत अछि जे भाइ हम जे ई सोचै छी ओ ठीक अछि या गलत। अहाँ एना करू, एक बेर रिप्ले करबाक आदति बनाउ। रिप्ले करबाक आदति बनायब तऽ अहाँके एकटा नव दृष्टि भेटत। जेना बुझू क्लासके भीतर किछु सीख कऽ आयल छी, अहाँके 3-4 मित्र छथि, बैसू आ आइ जे सिखलहुँ अछि अहीं शिक्षक बनि कऽ अपन 3टा मित्रके सिखाउ, फेर दोसर मित्र आर 3टाके सिखाउ, फेर तेसर दोस्त, फेर तेसर मित्र आर 3टाके सिखाउ, फेर चारिम। मने एक ढङ्गसँ जतेक जे पहिने हैत ओ परसत आ प्रत्येकके ध्यानमे आयत जे देखू यार, ओ एहि बिन्दुके पकड़लक अछि आ ई बिन्दु छूटि गेल छल, ओ एहि पॉइंटके पकड़ने छल, हमरासँ छूटि गेल छल। चारू गोटे जखन रिप्ले करब ओहि बातकेँ, आ स्वयं अहाँ करू, पोथी नहि, पोथी नहि अछि, किछु नहि अछि, सुनल सुनायल अछि, तऽ अहाँ देखू ओ अहाँके अपन बनि जायत। अहाँ वस्तु सबके आब अहाँ देखने हैब जे कतहु कोनो घटना घटल हैत, पैघ पैघ पॉलिटिकल लीडर्सके सेहो ई टी वी वला ठाढ़ भऽ जाइ छथि ने डण्टा लऽ कऽ, आ अहाँ देखने हैब जे ओ उत्तर देबामे इम्हर उम्हर भऽ जाइ छथि। किछु लोकके तऽ पाछूसँ प्रॉम्प्टिंग करऽ पड़ैत अछि, अहाँ देखने हैब। मुदा एकटा गामक महिला छथि, कतहु एक्सीडेंट भऽ गेल होय आ कोनो टी वी वला पहुँच गेल, ओहि बेचारीके टी वी की छै बुझलो नहि छनि आ हुनकासँ पूछि लेलकनि। अहाँ देखू बड़ आत्मविश्वासक सङ्ग ओ सम्पूर्ण वर्णन कऽ दै छथि कि एना भेल छल, फेर एना भेल, फल्लाँ आयल छलाह, ठिकना आयल छलाह, मने परफेक्टली ओहि चीज सबके बतबै छथि। किया? किया जे ओ जे अनुभव केलनि ओकरा ओ आत्मसात कऽ लै छथि आ ओहि कारणे ओकरा रिप्ले ओ आसानीसँ कऽ लै छथि, सहजतासँ कऽ लै छथि। आ तेँ हम मानै छी जे अहाँ अपना आपके फूजल मोनसँ एहि वस्तु सभसँ जोड़ब तऽ कखनहुँ निराशा अहाँके दरवज्जा नहि खटखटायत। माननीय प्रधानमंत्री महोदय, हमरा सबके सोचब, निरीक्षण आ विश्वास करबाक मंत्र देबा लेल धन्यवाद। कतबो पैघ समस्या होय, हम अहाँके वचन दै छी जे कहियो हारि नहि मानब। माननीय प्रधानमंत्री जी, अपन कला, संस्कृति आ परंपरा सब लेल प्रसिद्ध खम्मन तेलंगानासँ यादव अनुषा, जे 12हम कक्षाक छात्रा छथि, अहाँसँ अपन प्रश्नक समाधान चाहैत छथि। अनुषा, कृपया अपन प्रश्न पूछू। माननीय प्रधानमंत्री जी नमस्कार। हमर नाम प्रियादा अनुषा अछि। हम गवर्नमेंट जूनियर कॉलेज नवलंझामे 12हम कक्षामे पढ़ि रहल छी। हम खम्मन जिला तेलंगानासँ छी। श्रीमान, हमर प्रश्न ई अछि जे जखन शिक्षक हमरा लोकनिकेँ पढ़बै छथि तखन बुझि जाइ छी, मुदा किछु समय वा किछु दिन बाद हम बिसरि जाइ छी। कृपया एहि दऽ हमर सहयोग करी। धन्यवाद श्रीमान। धन्यवाद अनुषा। मान्यवर, हमरा लोकनिके एकटा प्रश्न नमो ऐप केर माध्यमसँ प्राप्त भेल अछि, जाहिमे प्रश्नकर्ता गायत्री सक्सेना जानऽ चाहैत छथि। परीक्षा दैत काल हुनका संग अक्सरहाँ एहन होइत अछि जे पढ़ल आ याद कयल विषय अछि ओहो परीक्षा हॉलमे बिसरा जाइत छनि, जखन कि परीक्षाक समय वा परीक्षाक बाद संगी सबसँ बात करैत काल हुनका वएह उत्तर ध्यानमे रहैत छनि। एहन स्थितिके बदलबा लेल की करबाक चाही? मान्यवर, अनुषा एवं गायत्री सक्सेना सन प्रश्न अनेको अन्य लोकक मोनमे सेहो छनि, जकर सम्बन्ध स्मरण शक्तिसँ अछि। कृपया एहि दिशामे मार्गदर्शन कऽ कृतार्थ करी। माननीय प्रधानमंत्री जी। किनसाइत प्रत्येक विद्यार्थीके दिमागमे ई विषय कखनो ने कखनो एकटा समस्या बनि कऽ ठाढ़ भइए जाइत अछि। प्रत्येककेँ लगैत अछि जे हमरा मोन नहि रहैत अछि, याद नहि रहैत अछि, ई हम बिसरि गेलहुँ। मुदा अहाँ जँ देखब, इवेन एग्जाम केर समयमे अनचोके एहन वस्तु अहाँके निकलऽ लागत जे अहाँके कखनो एग्जामके समयमे अरे हम तऽ पछिला हफ्ता भरिमे हम एहि विषयके छूने नहि छलहुँ, अनचोके प्रश्न आबि गेल मुदा हमर जवाब बड्ड नीक भऽ गेल। मतलब कतहु स्टोर छल, अहूँके ध्यान नहि छल, भीतर स्टोर छल। आ ओ स्टोर किया छल? कियाकि जखन ओ पढ़ि रहल छलहुँ तखन दरवज्जा फूजल छल, कपबोर्ड खुजल छल, तैँ भीतर ओ गेल। अगर कपबोर्ड बन्द रहितै तऽ कतबो परसितहुँ किछु नहि जइतै। आ तैँ कखनो कखनो ध्यान शब्द एहन अछि जे लोकसभ ओकरा योगा, मेडिटेशन, हिमालय, ऋषि मुनि ओहिसँ जोड़ि दै छथि। हमर बड़ सिम्पल सन मत अछि, ध्यानके मतलब की होइत अछि? जँ अहाँ एतऽ अयलहुँ, मुदा एखन अहाँ सोचैत हैब जे मम्मी घरपर टी वी देखैत हेती, ओ तकैत हेती जे हम कोन कोनामे बैसल छी। मने अहाँ एतऽ नहि छी, अहाँ घरपर छी। अहाँके दिमागमे इएह अछि जे माँ टी वी देखैत हेती या नहि देखैत हेती, हम एतऽ बैसल हुनका नजरि आयल हेबनि कि नहि आयल हेबनि। अहाँके ध्यान एतऽ हेबाक चाही छल, मुदा अहाँके ध्यान ओतऽ अछि। मने अहाँ बेध्यान छी। जँ अहाँ एतऽ छी तऽ अहाँ ध्यानमे छी, अहाँ ओतऽ छी तऽ अहाँ बेध्यान छी। आ तेँ ध्यानकेँ एतेक सरलतासँ स्वीकार करू अहाँ जे ई कोनो बहुत पैघ साइंस अछि आ केओ बहुत पैघ नाक पकड़ि कऽ हिमालयमे जा कऽ बैसऽ पड़ैत अछि, एहन नहि अछि। ई बड्ड सरल अछि। अहाँ ओहि क्षणके जीबाक प्रयास करू। जँ ओहि क्षणके अहाँ जी भरि कऽ जीबै छी तऽ ओ अहाँके शक्ति बनि जाइत अछि। बहुत लोकसभ अहाँ देखने हैब, भोरमे चाय पीबैत रहैत हेता, अखबार पढ़ैत हेता, परिवारक लोकसभ कहैत हेतनि जे पानि गरम भऽ गेल अछि, जल्दी नहाय लेल चलू। नहि नहि, हमरा अखबार पढ़बाक अछि। फेर कहतनि जलखै गरम अछि, फेर ठण्डा भऽ जायत। तैयो कहता नहि नहि, हमरा अखबार पढ़बाक अछि। कखनो ओहि माता लोकनिसँ हम कहै छी जे घरमे जे एहन फिरिशानी करै छथि, हुनकासँ पुछियौ, आइ अखबारमे की पढ़ने छलहुँ? हम 99% लोक बतबै छी, ओ नहि कहि सकता जे आजुक अखबारके हेडलाइन की छल। किए? ओ ने जागृत छथि, नहि ओहि पलके ओ जीवि रहल छथि। आदतन ओ पन्ना पलटा रहल छथि, घुमा रहल छथि, आँखि देखि रहल अछि, वस्तु सब पढ़ल जा रहल अछि, किछो रजिस्टर नहि भऽ रहल अछि। आ जँ रजिस्टर नहि भऽ रहल अछि तऽ मेमोरी चिपमे जाइत नहि अछि। आ तेँ अहाँ लेल पहिल आवश्यकता ई अछि, अहाँ जे किछु करी ओकरा ओहि वर्तमानकेँ, आ हमर एखनहुँ मत अछि जे परमात्मा केर एहि सृष्टिकेँ सभसँ पैघ कोनो सौगात अछि, पुरस्कार अछि, जँ हमरा केओ पूछत तऽ हम कहब ओ पुरस्कार वर्तमान अछि। जे एहि वर्तमानकेँ जानि पबैत अछि, जे एहि वर्तमानकेँ जी पबैत अछि, जे एहि वर्तमानकेँ आत्मसात कऽ पबैत अछि, ओकरा लेल भविष्य लेल कोनो क्वेश्चन मार्क नहि होइत अछि। आ मेमोरीके सेहो इएह कारण अछि जे हम ओहि पलके नहि जीबै छी आ ओकरा कारणे हम ओकरा गमा दै छी। दोसर, मेमोरीके जिनगीसँ सम्बन्ध होइत अछि। मात्र एग्जामसँ अछि ई सोचब तऽ फेर अहाँ ओकर कीमत नहि बुझलहुँ, मूल्य नहि बुझै छी। जँ मानि लिअ अहाँक कोनो मित्र केर जन्मदिन अहाँके मोन रहल आ अहाँ जन्मदिनपर हुनका फोन केलियनि, अहाँके तऽ ओ मेमोरी छल जकरा कारणे अहाँके जन्मदिन मोन रहल, मुदा ओ मेमोरी अहाँके जीवनके विस्तारके कारण बनि जाइत अछि। जहन दोस्तके टेलीफोन जाइत अछि तऽ अरे वाह, हुनका हमर जन्मदिन याद छल, मतलब हमर जीवनके अहमियत ओकर जीवनमे अछि। ओ जिनगी भरि अहाँके बनि जाइत अछि। कारण की अछि? कारण अछि मेमोरी। मेमोरी जीवनके विस्तारके बहुत पैघ कैटलिक एजेंट अछि। आ तेँ हम हमरा लोकनिक स्मृतिकेँ मात्र परीक्षा धरि, सवाल जवाब धरि सीमित नहि करी, अहाँ ओकर विस्तार करैत चली। जतेक विस्तार करब, वस्तुसभ स्वयं जुड़ैत चलि जायत। दोसर, अहाँ कखनो दूटा बर्तन लिअ, दू बर्तनमे पानि भरि लिअ, पानि भरि कऽ ओकरा भीतर एकटा कॉइन राखू। दुनूमे पानि शुद्ध अछि, स्वच्छ अछि, दुनू एके प्रकारक पानि अछि, दुनू एके प्रकारक बर्तन अछि, दुनू दुनू एके प्रकारक ओहिमे कॉइन अछि। अहाँ आ अहाँ ओकरा देखू, मुदा एकटा बर्तन अछि जे हिल रहल अछि, पानि इम्हर उम्हर भऽ रहल अछि, नीचा कॉइन अछि, दोसर स्थिर अछि। अहाँ देखब जे स्थिर पानिवला कॉइन अछि ओ अहाँके परफेक्ट देखाइत अछि। भऽ सकैत अछि जे ओहिपर लिखल चीज सेहो दिखाइ देत। आ जे पानि हिल रहल अछि ओतहु वएह कॉइन ओही साइज ओतबे गहरा गहीँर अछि, मुदा ओ देखैत नहि अछि। किए देखाइत नहि अछि? किए तऽ पानि हिल रहल अछि, बर्तन हिल रहल अछि। जँ मोन सेहो एहिना डोलैत रहए आ हम सोची जे ओहिमे कॉइन जे अछि से हमरा देखाइ देत। अहाँ देखने हैब, एग्जाममे समस्या ई होइत अछि जे देखू ई बगलवला तऽ ऊपर देखैत नहि अछि, लिखैत जाइत अछि आ हम पाछू रहि जायब, मने दिमाग ओकरेमे लागल अछि। अहाँके दिमाग एतेक हलडोल हलडोल कऽ रहल अछि कि जे भीतर मेमोरीके जे कॉइन अछि ओ देखाइते नहि अछि। एक बेर मोनके स्थिर कऽ लिअ। मोनके स्थिर करऽमे जँ दिक्कत हुए तऽ डीप ब्रीदिंग कऽ लिअ, 3-4 बेर गहीँर साँस लिअ, एकदम सीना तानि कऽ आँखि बन्न कऽ कऽ किछु काल बैसू। मन स्थिर भऽ जाइते ओ कॉइन जेना देखाय लगैत अछि। अहाँके मेमोरीक भीतर पड़ल चीज उभरि कऽ आबि आरम्भ भऽ जाइत अछि। आ तेँ ईश्वर जकर मेमोरी बेसी अछि ओकरा कोनो एक्स्ट्रा एनर्जी देलनि अछि, एहन नहि अछि। हमरा सभके हमरा सभके जे इंटरनल प्रोडक्ट अछि ने, परमात्मा सभके एक ढङ्गसँ बनेने छथि। हम केकरा बढ़बै छी ई ओहिपर निर्भर करैत अछि। तऽ अहाँ एकरा बहुत सहजतासँ कऽ सकै छी। अहाँ सभमेसँ जे लोकनि पुरान शास्त्र सभके जनैत हेताह। कखनो यूट्यूबपर सेहो किछु चीज एवेलेबल होइत अछि। किछु शताब्दानी लोक होइत छथि, हुनका एक सङ्ग 100 वस्तु याद अबै छनि। हमरा सभक देशमे एहि चीज सभक कहियो बड्ड प्रचलन भेल करै छल, तऽ हम एकरा ट्रेन कऽ सकै छी, अपन मोनके सेहो ट्रेन कऽ सकै छी। मुदा हम आइ अहाँ परीक्षामे जा रहल छी, तेँ हम अहाँके ओहि दिशामे नहि लऽ जाय चाहब। मुदा हम कहै छी, मोन स्थिर राखू, अहाँक लग सभकिछु पड़ल अछि, ओ स्वयं आबि आरम्भ भऽ जायत, अहाँके ओ देखायब शुरू भऽ जायत, अहाँके स्मरण हैब शुरू भऽ जायत आ वएह बहुत पैघ शक्ति बनि जायत। माननीय प्रधानमंत्री जी, अहाँ जाहि स्नेहपूर्ण सरलतासँ हमरा सबके ध्यान केर विधि सिखेलहुँ, निश्चये हमरा जकाँ सभक मोन उत्फुल्ल भऽ उठलनि अछि। धन्यवाद महोदय। माननीय प्रधानमंत्री जी, खनिज संसाधन सबसँ समृद्ध राज्य, मनोरम पर्यटन स्थल रामगढ़ झारखंडसँ कक्षा दसम केर छात्रा श्वेता कुमारी अहाँसँ अपन प्रश्नक समाधान चाहै छथि। श्वेता, कृपया अपन प्रश्न राखू। माननीय प्रधानमंत्री जी नमस्कार। हम श्वेता कुमारी केंद्रीय विद्यालय पतरातू केर दसम केर छात्रा छी। हम अहाँसँ एकटा प्रश्न करय चाहै छी। हमर पढ़ाइमे रातुक समय प्रोडक्टिविटी बेसी होइत अछि, मुदा सभ हमरा दिनमे पढ़य लेल कहै छथि। हम की करू? धन्यवाद। धन्यवाद श्वेता। आदरणीय प्रधानमंत्री जी, नमो ऐप केर माध्यमे प्राप्त प्रश्न जाहिमे राघव जोशीके सोझाँ एकटा अजब सन दुविधा छनि। माता पिता सदिखन कहै छथि पहिने पढ़ाइ कर तखन खेल कर, मुदा हुनका लगै छनि जे खेलबा धुपबाक बाद पढ़ाइ करै छथि तऽ हुनका वस्तु सब नीक जकाँ बुझबामे अबै छनि। कृपया राघव एवं श्वेताक संग संग हुनका सन कतेको विद्यार्थीके बुझाबी जे ओ एहन की करथि जे हुनकर प्रोडक्टिविटी श्रेष्ठतम होइन। हमरा सभक दुविधाक समाधान करबाक कृपा करी माननीय प्रधानमंत्री जी। ई बात सत्य अछि जे प्रत्येक गोटे चाहै छथि जे ओकर समयके सदुपयोग हुए। जाहि काज लेल समय लगेलहुँ अछि ओकर ओतबे हुनका लाभ भेटनि। ई नीक सोच अछि आ ई आवश्यक सोच सेहो अछि जे हमरा हरदम जागृत रूपसँ प्रयास करबाक चाही जे कि हम जे समय लगा रहल छी, हम जे समय खपा रहल छी, ओकर हमरा आउटकम भेटैत अछि कि नहि भेटैत अछि। आउटपुट तऽ देखायत, आउटकम नहि देखायत। तेँ पहिने तऽ स्वयंमे ई आदत बनेबाक चाही जे हम जतेक इन्वेस्ट केलहुँ ओतेक हमरा प्राप्त भेल कि नहि भेल। आब एकर हम हिसाब किताब लगा सकै छी आर ई आदति हमरा रखबाक चाही कि हम आइ मैथमेटिक्सके पाछू 1 घण्टा लगा देलहुँ तऽ हमरा ओहि 1 घण्टामे जे करबाक छल से हम कऽ पेलहुँ कि नहि कऽ पेलहुँ। ओहिमे सँ जे सवाल हमरा कठिन लगै छल ओ हमरा सहज भऽ गेल कि नहि भऽ गेल। मतलब हमर आउटकम इम्प्रूव भऽ रहल अछि। ई हमरा एनालिसिस करबाक आदत बनेबाक चाही। बहुत कम लोकके एहि एनालिसिसके आदत होइ छनि। ओ एकके बाद एक पूरा करिते जाइ छथि, करिते जाइ छथि आ बादमे पते नहि रहैत अछि। अरे ओ बेसी ध्यान देबाक आवश्यकता छल, ओकरा हम बेसी ध्यान देबाक आवश्यकता नहि छल। कखनो कखनो की होइत अछि जे हमरा अपने टाइम टेबुलमे जे सभसँ बेसी सरल अछि, सभसँ बेसी प्रिय अछि, घुमि फिर कऽ हम ओहीमे घुसि जाइ छी। मोन करैत अछि चलू एकरे पढ़ि लै छी। किए? किएक तऽ आनन्द अबैत अछि आ ओकरा कारणे जे कम पसिन अछि, कनि कठिन अछि, ओहिसँ बचबाक कोशिश करै छी। अहाँ देखने हैब हमरा सभक बॉडी जे अछि ने, ओ बॉडी शब्द नीक नहि अछि मुदा सरलता लेल बता दै छी, कखनो कखनो लगैत अछि हमर बॉडी चीटर अछि। अहाँ तय करू हमरा एना बैसबाक अछि। पते नहि चलत जे कोना एना भऽ जाइ छी, पते नहि होइत अछि। मने अहाँक सङ्ग अहाँक बॉडी चीटिंग करैत अछि। अहाँ मोनसँ तय केलहुँ जे हमरा एहिना बैसबाक अछि, मुदा कनिए कालमे ढीला भऽ जाइ छी। हाथ पैर मने ओरिजिनल जे स्वभाव अछि ओहिठाम बॉडी अहाँके ढलि जाइत अछि। फेर जागृत भऽ कऽ एना करै छी, फेर भऽ जाइ छी। मतलब ई बॉडी जेना चीटर अछि ने, ओहिना मोन सेहो चीटिंग करैत अछि कखनो कखनो, आ तेँ हमरा एहि चीटिंगसँ बचबाक चाही। हमर मोन हमर चीटर नहि बनबाक चाही। ओ केना बनि जाइत अछि कि जे वस्तु मोनके पसन्द अछि हम ओहि दिस चलि जाइ छी। हमरा जे आवश्यक अछि, महात्मा गाँधी जी श्रेय आ प्रेयके बात करै छलाह। जे वस्तु श्रेयस्कर अछि आ जे वस्तु प्रिय अछि, व्यक्ति श्रेयस्करके बदला प्रिय दिस चलि जाइत अछि। जे श्रेयस्कर अछि ओहिसँ हमरा सटि कऽ रहबाक चाही, ई बड़ आवश्यक होइत अछि। आ ओहि दिस मोन चीटिंग करैत अछि, ओतऽ लऽ जाइत अछि, तऽ फेर खींच कऽ लऽ आनू। अहाँके प्रोडक्टिविटी, अहाँके आउटकम बढ़त आ ओहि लेल प्रयास करबाक चाही। दोसर ई जे सोचब अछि हम रातिके पढ़ब तऽ नीक होइत अछि, केओ कहैत अछि जे हम भोरमे पढ़ै छी तऽ नीक होइत अछि, केओ कहैत अछि खेनाइ खेनाइ खा कऽ पढ़ै छी तऽ नीक होइत अछि, केओ कहैत अछि भुखले रहि कऽ पढ़ू। ई प्रत्येकके अपन अपन प्रकृति होइत अछि। अहाँ ऑब्जर्व करू अपना आपके, कोन चीजमे अहाँ कम्फर्टेबल छी। एक्चुअली अछि अहाँ कम्फर्ट हेबाक चाही। जँ अहाँ कम्फर्ट नहि छी ओहि परिषदसँ बैसबासँ उठबासँ, तऽ अहाँ किनसाइत ओकरा नहि कऽ सकै छी। किछु लोक एहन होइ छथि जे एके प्रकारक स्थान हैत तखन नींद आयत। मोन अछि हम बहुत बरख पहिने एकटा मूवी देखने छलहुँ। ओहि मूवीमे एकटा दृश्य अबैत अछि, कोनो एकटा व्यक्ति झुग्गी झोपड़ी लग अपन जिनगी गुजारैत अछि, जिनगी बितबैत अछि, तऽ फेर अनचोके कोनो नीक स्थानपर रहऽ जाइत अछि। ओकरा नसीब अबैत अछि, मुदा ओकरा नीन्द नहि अबैत अछि। आ नीन्द किया नहि अबैत अछि? फेर अपन दिमाग खपैत अछि, फेर जाइत अछि रेलवे स्टेशन। रेलवे स्टेशनपर आ रेलके पटरीके जे खटापटके आवाज अबैत अछि ओकरा टेप करैत अछि आ घरमे आनि कऽ ओ टेप रिकॉर्डर शुरू करैत अछि आ फेर सुति जाइत अछि, तऽ नीन्द आबि जाइत अछि आ ओकर ओ कम्फर्ट भऽ जाइत अछि। जखन तक ओकरा ओ आब प्रत्येकके लेल जखन केओ कहए जे ट्रेनके आवाज आयत तऽ अहाँके नीन्द आयत, सभके लेल आवश्यक नहि होइत अछि, लेकिन ओकरा ओ कम्फर्ट लागल। हम बुझै छी हमरो पता हेबाक चाही। एकर प्रेशर एकदम नहि राखू। जाहि चीजमे अहाँके आनन्द अबैत अछि अहाँके कमसँ कम ओहि लेल स्वयंके एडजस्ट करऽ पड़ैत अछि। ओ बाट छोड़बाक आवश्यकता नहि अछि, मुदा ओहि कम्फर्ट अवस्थामे सेहो अहाँक काज अछि अहाँक पढ़ाइ, अहाँक काज अछि मैक्सिमम आउटकम, ओहिमे सँ कनिको नहि हटबाक अछि। आ हम देखलहुँ अछि जे लोक केना काज करै छथि। कखनो कखनो तऽ हमरा सुनबा लेल नीक लगैत अछि, फल्लाँ व्यक्ति 12 व्यक्ति काज करैत अछि, 14 घण्टा काज करैत अछि, 18 घण्टा काज करैत अछि। सुनबामे नीक लगैत अछि, मुदा एक्चुअली 18 घण्टा काज करब की होइत अछि, हमर जीवनमे बहुत पैघ लेसन अछि। हम जखन गुजरातमे छलहुँ तऽ केका शास्त्रीजी कऽ कऽ एकटा बहुत पैघ विद्वान छलाह। स्वयं तऽ पाँचम सातम वर्ग धरि पढ़ल छलाह, मुदा अनेक ग्रन्थ लिखने छलाह, अनेक ग्रन्थ लिखने छलाह आ ओ पद्म सम्मानसँ सेहो सम्मानित छलाह। ओ जीवैत रहल छलाह 103 बरख। आ जखन हम हुनकर शताब्दीके ऑफिशियल कार्यक्रम सरकारके केने छलहुँ, हमर हुनकासँ बड़ निकट सम्बन्ध सन छल, बड़ प्रेम रहै छल, तऽ हम बहुत बरख पहिने, तखन मुख्यमंत्री सेहो नहि छलहुँ, तऽ हम एक बेर कार्यक्रम बनेलहुँ जे हुनका लऽ कऽ राजस्थानके तीर्थ क्षेत्र सभपर हम हुनका लऽ कऽ दर्शन करऽ लेल लऽ जाइ। तऽ हम हुनका लऽ कऽ चललहुँ, तऽ हम एक व्हीकलमे छलहुँ हेँ सभ गोटे। हुनका लग बहुत कम लगेज छल आ ओहियोमे बेसी लगेज हुनकर लिखऽ पढ़ऽवला वस्तु छल। कखनो रेलवेके क्रॉसिंग अबै छल तऽ बन्द भऽ जाइ छल, रुकि जाय पड़ै छल। जखन धरि ट्रेन नहि पास होइ छल, दरवज्जा खुजै नहि छल, आगू बढ़ै नहि छलहुँ। आब ओहि समयमे हम की करै छी, हम या तऽ नीचाँ उतरि कऽ टहलै छी या किछु बेचैत हैत तऽ लऽ कऽ खाइ छी। हम अपन समय हम देखै छलहुँ जे जखने ठाढ़ होइत छल गाड़ी, ओ अपन झोरामे सँ कागज निकालै छलाह आ एकदमसँ लिखब आरम्भ कऽ दै छलाह। तखन हुनकर उम्र 80 तक पहुँच गेल छल हैत। माने समयके कोना उपयोग करबाक अछि, आउटकम केकरा कहैत अछि, हम एतेक महीनतासँ हुनका देख रहल छलहुँ आ किनसाइत तीर्थ यात्रा केर समयमे घूमब फिरब देखब सब समय अपन काज करिते रहब, कोनो परिस्थितिमे करैत रहब, हम बुझै छी ई बड़ आवश्यक होइत अछि। जिनगीमे एहिसँ बहुत किछु भेटैत अछि। माननीय श्रीमान, धन्यवाद। हमरा सभकेँ आत्ममंथनक महत्व आ ई अनुभव करब बुझाबऽ लेल जे उत्कृष्टता धरि पहुँचऽ लेल हमरा सभकेँ प्रसन्नतापूर्वक सिखबाक चाही। माननीय प्रधानमंत्री महोदय, नवम कक्षाक छात्रा एरिका जॉर्ज केन्द्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर केर यूकलिप्टस बोन उधमपुर केर सुन्दर आ हरियर भूमिसँ अहाँक मार्गदर्शन चाहैत छथि। एरिका, कृपया अपन प्रश्न पूछू। अभिवादन माननीय प्रधानमंत्री महोदय, हम एरिका जॉर्ज, एपीएस उधमपुर जम्मू कश्मीरक नवम कक्षासँ। श्रीमान, हम ई पूछऽ चाहैत छलहुँ जे आइ काल्हि बड़ प्रतियोगिता छै, विशेष कऽ शैक्षणिक क्षेत्रमे आ भारत सन देशमे। एहि प्रकरणमे बहुत रास लोक छथि जे ज्ञानी आ प्रतिभावान छथि, मुदा किछु कारणे ओ सब परीक्षा नहि दऽ पबैत छथि। किनसाइत ओ सब सही बाट नहि चुनि पबैत छथि वा हुनका उपयुक्त परामर्श नहि भेट पबैत छनि। तऽ महोदय, एहि विषयमे हमसभ हिनका सभ लेल की कऽ सकैत छी जाहिसँ हिनका सभक प्रतिभा नष्ट नहि होइन आ एकरा नीक आ दक्षतासँ उपयोग कयल जा सकय। धन्यवाद महोदय। धन्यवाद एरिका। माननीय प्रधानमंत्री महोदय, औद्योगिक गढ़ गौतम बुद्ध नगर उत्तर प्रदेशसँ 12हम केर छात्र हरिओम मिश्रा अपन बोर्ड एग्जाम केर तैयारी कऽ रहल छथि आ एहि प्रकारक प्रश्न पूछबाक इच्छा रखैत छथि जे जी टीवी द्वारा आयोजित एकटा प्रतियोगिताक माध्यमे आमंत्रित कयल गेल अछि। हरिओम, कृपया अपन प्रश्न पूछू। नमस्कार, हमर नाम हरिओम मिश्रा अछि आ हम कैम्ब्रिज स्कूल नोएडा केर 12हम केर छात्र छी। हमर आइ प्रधानमंत्री जीसँ प्रश्न अछि जे जेना एहि बरख कॉलेजमे नामांकनक प्रक्रियामे बहुत परिवर्तन आनल गेल अछि आ एहि बरख बोर्ड परीक्षाक पैटर्नमे सेहो बहुत परिवर्तन आनल गेल अछि, तऽ एहि सभटा परिवर्तनके बीचमे हम विद्यार्थी एखन बोर्ड परीक्षा पर ध्यान दी वा हम कॉलेजमे नामांकन प्रक्रिया पर ध्यान दी? हम कोन वस्तुके आ अपन तैयारीके कोन तरहें करी? धन्यवाद और धन्यवाद हरिओम। माननीय प्रधानमंत्री महोदय, ठीक एरिका आ हरिओम जकाँ भारतक विभिन्न क्षेत्रक छात्र सब सेहो अपन अपन चिंता व्यक्त केलनि अछि जे अध्ययन, प्रतियोगी परीक्षा, बोर्ड एग्जाम पर फोकस करी वा कॉलेज में नामांकन पर। हम सब अहाँक मार्गदर्शन चाहै छी माननीय प्रधानमंत्री महोदय। ओना दूटा फराक फराक ढङ्ग केर प्रश्न अछि। एक विषय अछि कॉम्पिटिशन केर आ दोसर विषय अछि जे ई एग्जाम भऽ गेल ओ एग्जाम दी। एकहि समय दूटा एग्जाम अछि तऽ की करू? हम नहि मानै छी जे हमरा एग्जाम लेल पढ़बाक चाही। गलती ओतहि भऽ जाइत अछि। हम एहि एग्जाम लेल ई पढ़ब आ कि एहि एग्जामके लेल पढ़ब, एकर मतलब भेल जे अहाँ पढ़ि नहि रहल छी, अहाँ ओहि जड़ी बूटीके ताकि रहल छी जे अहाँके काज सहज कऽ दिअ। आ किनसाइत एहि कारण हमरा लेल फराक फराक एग्जाम फराक लगैत अछि, कठिन लगैत अछि। वास्तविकता ई अछि जे जे किछु हम पढ़ि रहल छी ओकरा पूर्ण रूपसँ हम पूर्ण रूपसँ ओकरा आत्मसात करब, फेर ओ बोर्डके एग्जाम अछि या एन्ट्रेंस एग्जाम अछि या जॉबके लेल एग्जाम, कोनो इंटरव्यू या एग्जाम अछि, कतहु भऽ सकैत अछि एग्जाम। जँ अहाँ अपन शिक्षाके पूर्ण रूपसँ साक्षात्कार केलहुँ अछि, आत्मसात केलहुँ अछि, तऽ अहाँके एग्जामके रूप की अछि रुकावट नहि बनैत अछि आ तेँ स्वयंके एग्जाम लेल तैयार करबाक लेल दिमाग खपेबाक बजाय स्वयंके योग्य शिक्षित व्यक्ति बनेबा लेल, विषयके मास्टर बनबा लेल मेहनत करू। फेर परिणाम जे भेटत से भेटत। जतऽ पहिल आयत ओतऽ पहिले मुकाबिला करब, फेर दोसर आयत दोसरसँ मुकाबिला करब, मुदा मुकाबिला एहि लेल करै छी जे हँ खिलाड़ी सबके देखने हैब। ओ खिलाड़ी खेलके भीतर पारङ्गत होइ छथि। कोन लेवलके गेम लेल खेलबाक अछि ओहि लेल नहि करैत अछि। फेर ओ तहसीलमे खेलत, ओतऽ अपन करतब देखायत, डिस्ट्रिक्टमे खेलत ओतऽ करतब देखायत, नेशनल खेलत ओतऽ करतब देखायत, इंटरनेशनल खेलत ओतऽ करतब देखायत आ स्वयं इवॉल्व होइत जायत। आ तेँ हम मानै छी जे हम फल्लाँ एग्जाम लेल ई जड़ी बूटी, ओहि एग्जाम लेल ई जड़ी बूटी, ओहि चक्करसँ निकलि कऽ हमरा लग ई सम्पुट अछि, हम लऽ कऽ जा रहल छी। जँ जँ हम ओतयसँ निकललहुँ तऽ ठीक अछि, नहि तऽ हम आओर कोनो बाट ताकब। तऽ हमरा लगैत अछि जे स्टूडेंटके इएह सोच रखबाक चाही। दोसर कॉम्पिटिशन, देखू मित्र लोकनि, कॉम्पिटिशनके हम जिनगीके सभसँ पैघ पुरस्कार मानबाक चाही। जँ कॉम्पिटिशन नहि अछि तऽ जिनगी कोन बातके, फेर तऽ हम ओहिना प्रसन्न रहब, वाह कोनो किछु नहि अछि, हमही हम छी बस। एहन नहि हेबाक चाही। सचमुचमे तऽ हमरा कॉम्पिटिशनके इन्वाइट करबाक चाही, तखने तऽ हमर कसौटी होइत अछि। हम तऽ कहब घरोमे कखनो छुट्टीके दिन अछि, पढ़क नहि अछि, एग्जाम नहि अछि, किछु नहि अछि, तऽ भाय बहिन बैसि कऽ कॉम्पिटिशन लगाउ। अहाँ 4 रोटी खाइ छी, हम 5 खाइ छी, अहाँ 5 खाइ छी, हम 6 खाइ छी। अरे करू तऽ कॉम्पिटिशन। जिनगीके कॉम्पिटिशन हमरा सबके निमन्त्रण देबाक चाही। कॉम्पिटिशन जिनगीके आगू बढ़ेबाक एकटा नीक माध्यम होइत अछि जे हमरा अपने इवेल्यूशन करऽ लगैत अछि। दोसर, हम जाहि पीढ़ीके छी वा अहाँके माता पिता जाहि पीढ़ीके छथि, हुनका ओ वस्तु नसीब नहि छल जे अहाँके नसीब भऽ रहल अछि। अहाँ ओहि भाग्यवान जेनरेशनमे छी जे भाग्य अहाँके पहिलेके कोनो जेनरेशनके एतेक पैघ मात्रामे कहियो नहि भेटल, आ ओ अछि जेना कॉम्पिटिशन बेसी अछि तऽ चॉइस सेहो बेसी अछि, अवसरो अनेक अछि। अहाँके परिवारमे एतेक अवसर नहि छल। अहाँ देखने हैब 2टा किसान होथि, मानि लिअ ओकरो 2 एकड़ भूमि अछि, एकरो 2 एकड़ भूमि अछि, मुदा एक किसान अछि, चलू भाय गुजारा करबाक अछि, खेती करैत रहू, अपन गुजारा चलि जायत। दोसर किसान अछि, ओ सोचैत अछि नहि नहि 2 एकड़ भूमि अछि, 1/3 ई करब, 1/3 ई करब, 1/3 ओ करब, पछिला बरख ई केने छलहुँ, एहि बरख ई करब, ई 2टा वस्तु नव करब। अहाँ देखब जे ओ 2 एकड़ भूमिमे एहिना आरामसँ बैसल छल, ओ गुजारा कऽ लैत अछि, जिनगी ठहरि जाइत अछि। जे रिस्क लैत अछि, नव चीज लैत अछि, नव चीज जोड़ैत अछि, ओ एतेक आगू बढ़ि जाइत अछि जे जिन्दगीमे कतहु रुकबाक नाम नहि लैत अछि। ओहिना ओहिना हमरा जीवनमे अछि ईसभ। हमरा गर्व करबाक चाही जे हम एतेक स्पर्धाके बीचमे छी, स्पर्धाके बीचमे अपना आपके प्रूव कऽ रहल छी, तऽ ओ आ हमरा लग अनेको चॉइस अछि। ये ई स्पर्धा नहि तऽ ओ, ओ नहि तऽ ओ, ओ स्पर्धा नहि तऽ ओ, ई बाट नहि तऽ ई बाट, ई बाट नहि तऽ ओ बाट। हम बुझै छी जे हम जे एकरा अपॉर्चुनिटी मानी, एकटा अवसर मानी, आ हम एहि अवसर सबके छोड़ब नहि, हम एहि अवसरके कखनो ने कखनो जाय नहि देब। ई भाव उत्पन्न करब तऽ हमरा पक्का विश्वास अछि जे कॉम्पिटिशन अहाँ लेल एहि युगक सबसँ पैघ पुरस्कारके रूपमे अहाँ अनुभव करब। माननीय प्रधानमंत्री जी, अहाँ हमरा लोकनिके ज्ञानके आत्मसात करबाक प्रेरणा देलहुँ, जाहिसँ जीवनमे सफलता भेटैत अछि। अपनेके धन्यवाद। श्रद्धेय प्रधानमंत्री जी, नवसाई गुजरातसँ एकटा अभिभावक सुश्री सीमा चिंतन देसाई अहाँके सोझाँ एकटा प्रश्न राखऽ चाहैत छथि। महोदया, कृपया अपन बात राखू। माननीय प्रधानमंत्री मोदी जी नमस्कार। हम नवसाईसँ सीमा चिंतन देसाई। श्रीमान, अहाँ एते रास यंगस्टर्स केर आइकॉन छी, कारण अहाँ मात्र बजै नहि छी आ जे बजै छी ओ कऽ कऽ देखबै छी। नमन अछि। महोदय, एकटा प्रश्न अछि। भारतीय ग्राम्य अंचल केर बालिका लोकनि लेल अनेक योजना चलि रहल अछि। एकर प्रगति लेल हमर जनतब की योगदान दऽ सकैत अछि? कृपया मार्गदर्शन करी। धन्यवाद। धन्यवाद महोदया। मान्यवर सीमा चिंतन देसाई जी ग्रामीण क्षेत्रक बालिका लोकनिक शिक्षाके लऽ कऽ चिन्तित छथि। श्रीमानसँ जानऽ चाहैत छथि जे अपनेके मंतव्य की अछि। माननीय प्रधानमंत्री जी। ओना हम बुझै छी जे स्थिति बड्ड बदलल अछि। पहिनेके समयमे जहन शिक्षाक गप अबै छल तऽ माँ बापके लगै छल बेटाके पढ़ेबाक चाही। अपन लिमिटेड संसाधनसँ सेहो हुनका लगै छल जे स्थिति अछि जे बच्चा पढ़त तऽ किछु कमायत, आ कखनो कखनो किछु माँ बाप इहो कहि दै छलाह जे अरे बेटीके पढ़ा कऽ की करबाक अछि, ओकरा नौकरी थोड़े करबाक अछि, आब ओ तऽ अपन सासुर जेती आ अपन जिनगी गुजारा कऽ लेती। ई मानसिकताक कोनो एकटा कालखण्ड छल। भऽ सकैए आइयो कोनो गाम सभमे कतहु एहि तरहक मानसिकता बचल होइ, मुदा बाइ लार्ज आइ परिस्थिति बदलल अछि आ समाज बेटी सभक सामर्थ्यके जनबामे जँ पाछू रहि गेल तऽ ओ समाज कहियो आगू नहि रहत। कखनो कखनो तऽ अहाँ एहन परिवार देखने हैब जतऽ ई कहैत हेता जे भाइ बेटा तऽ हेबाके चाही, किएकि बुढ़ापामे काज आयत, बेटी तऽ की अछि, ओ तऽ सासुर चलि जायत, ओ की काज आयत। एहनो एकटा सोच हमरा समाजमे अछि आ कहियो तऽ छल। मुदा इतिहास अनुभव करैत अछि आ हम एहि चीज सबके बहुत महीनतासँ देखै छी। हम एहन कतेको बेटी देखलहुँ अछि जे माँ बापके इकलौती बेटी माँ बापके सुख आ हुनकर बुढ़ारीके चिन्ता लेल स्वयं बियाह नहि कयलनि आ माय बापके सेवामे जिनगी खपा देलनि। जे बेटा नहि कऽ सकत, जे बेटा नहि कऽ सकत, बेटी सब कयलनि अछि। आ हम एहनो परिवार देखलहुँ अछि जे घरमे 4टा बेटा अछि, 4 बेटाके 4टा बंगला अछि, सुख चैन केर जिनगी अछि, दुख कहियो देखने नहि अछि, मुदा माय बाप वृद्धाश्रममे जिनगी बिता रहल अछि। एहनो बेटा हम देखलहुँ अछि। तैँ पहिल गप अछि समाजके भीतर बेटा बेटी एक समान, कोनो भेदभाव नहि, ई आजुक युग केर अनिवार्यता अछि आ प्रत्येक युग केर अनिवार्यता अछि। आ भारतमे किछु विकृति आयल अछि, एबाक किछु कारण रहल हैत, मुदा ई देश गर्व कऽ सकैत अछि। जँ गवर्नेंस केर बात मोन पारी तऽ कोनो जमानामे अहिल्या देवीक नाम अबै छल बेस्ट गवर्नेंसके रूपमे। कहियो वीरताक गप आय तऽ झाँसीक रानी लक्ष्मीबाई केर नाम अबै छल वीरता लेल। बेटिए सब तऽ छली। माने कोनो युग एहन नहि हैत। आ हमरा सब ओहिठाम तऽ विदुषी, ज्ञान केर भंडार बेटी सब कऽ कऽ देखेलनि अछि। पहिने तऽ हमर अपन मानसिकता अछि। दोसर, आइ स्थिति बदलल अछि। आइ तऽ अहाँ देखब नव जे बच्चा स्कूल अबैत अछि ने, बेटासँ बेसी बेटी सभक संख्या रहैत अछि। ई हिसाब आबि रहल अछि। आइ जे बेटी सभक एस्पिरेशंस अछि, आकांक्षा अछि, किछु कऽ जेबाक जे जज्बा अछि, किनसाइत कोनो हिन्दुस्तानी गर्व करत एहन अछि। आ ओकरा हमरा सबके अवसर देबाक चाही आ ओ अवसर हमरा सबके इंस्टीट्यूशनलाइज करबाक चाही। कोनो परिवार अपना ढङ्गसँ कऽ लिअ एहन नहि। जेना अहाँ देखने हैब खेलकूदमे, आइ खेलकूदमे कोनो स्तरके खेलकूद चलि रहल होइ, भारतके बेटी लोकनि प्रत्येक ठाम कतहु ने कतहु अपन नाम रोशन कऽ रहल छथि। विज्ञानके क्षेत्र देखू, एतेक पैघ अचीवमेंट विज्ञानके अबैत अछि तऽ ओहिमे आधासँ बेसी हमरा लोकनिक बेटी किछु ने किछु पराक्रम रहैत अछि विज्ञानके क्षेत्रमे। अहाँ 10म 12मके रिजल्ट देख लिअ, बेटासँ बेसी बेटी बेसी मार्क्स अनै छथि, पढ़ऽवलाक संख्या बेटीके बेसी होइत अछि। तऽ आइ प्रत्येक परिवार लेल बेटी एकटा बड्ड पैघ एसेट बनि गेल अछि, बहुत पैघ परिवारके शक्ति बनि गेली अछि। आ ई परिवर्तन नीक अछि। ई परिवर्तन जतेक बेसी हैत ओतेक बेसी लाभ हैत। आब अहाँ देखू, गुजरातेसँ छथि जे सवाल पुछलनि अछि। गुजरातमे जेना पंचायती राज व्यवस्था अछि, नीक पंचायती राज व्यवस्था अछि, 50% इलेक्टेड बहिन लोकनि छथि। कानूनन व्यवस्था अछि जे 50%, मुदा एक्चुअली चुनावके बाद स्थिति ई बनैत अछि जे चुनल गेल महिला लोकनिक संख्या 53%, 54%, 55% रहैत अछि। माने ओ अपन रिजर्व सीटसँ तऽ जीतते छथि, मुदा ओ सामान्य सीटसँ जीत कऽ 55% धरि कखनो कखनो जाइत अछि आ पुरुष 45% पर आबि जाइत छथि। एकर मतलब समाज केर सेहो माता बहिन लोकनि पर विश्वास बढ़ल अछि, तखने तऽ जाकऽ ओ जनप्रतिनिधि बनि कऽ अबै छथि। जखन आइ हम स्वाधीनताक अमृत महोत्सव मना रहल छी, आइ हिन्दुस्तान केर पार्लियामेंटमे सबसँ बेसी आइ तकके कालखण्ड केर सबसँ बेसी वीमेन एम पी छथि आ गामोमे देखल जा रहल अछि कि जे पढ़ल लिखल बेटी सब छथि हुनका लोक बेसी चुनब पसन्द करै छथि। भने ओ पाँचमी छथि तऽ सातवींवलाके चुनब पसिन्न करै छथि, सातवीं छथि एगारहवींवलाके चुनब पसिन्न करै छथि। माने समाजमे सेहो शिक्षाक प्रति सम्मान केर भाव प्रत्येक स्तर पर नजरि आबि रहल अछि। आइ अहाँ एजुकेशन फील्ड देख लिअ, किनसाइत कखनो ने कखनो पुरुष लोकनिक दिससँ मांग अयबाक सम्भावना अछि। हम ककरो बाट नहि देखा रहल छी पॉलिटिकल पार्टीवला सबके, मुदा कखनो कखनो सम्भावना अछि जे पुरुष जुलूस निकालता जे शिक्षकमे हमरा एतेक प्रतिशत आरक्षण तय करू, किएकि बेसी शिक्षक हमरा लोकनिक माता बहिन छथि। ओहिना नर्सिंगमे बेसी जे सेवा भाव, मातृभाव होइत अछि, नर्सिंगके क्षेत्रमे ओ भारतक गौरव बढ़ा रहल अछि। भारतक नर्सिंग दुनियामे जतऽ जा रहल अछि ओतऽ आन बान शान बढ़ा रहल छथि। इवेन पुलिसिंगमे, पुलिसिंगके भीतर आइ हमरा लोकनिक बेटी बहुत पैघ संख्यामे आबि रहल छथि। आब तऽ हमरा लोकनि एन सी सी मे बेटी लोकनिकेँ, सैनिक स्कूलमे बेटी लोकनि, आर्मीमे बेटी लोकनि, जिनगीक प्रत्येक क्षेत्रमे प्रत्येक वस्तु सभ इंस्टीट्यूशनलाइज भऽ रहल अछि आ हमरा समाजसँ सेहो इएह आग्रह अछि जे अहाँ बेटा बेटीमे कोनो फर्क नहि करू, दुनूकेँ समान अवसर दिअ आ हम कहै छी किनसाइत समान इन्वेस्टमेंटेसँ, समान अवसरेसँ जँ बेटा 19 करत तऽ बेटी 20 करत। श्रद्धेय प्रधानमंत्री जी, बेटी लोकनि घर, समाज, राष्ट्रक शोभा छथि। हुनकर आकांक्षा सबके अहाँक प्रेरणासँ नव उड़ान भेटलनि अछि। अहाँक धन्यवाद। माननीय प्रधानमंत्री महोदय, आइ हमरा लोकनि अहाँसँ प्रेरणा आ आशीर्वाद पाबि कऽ धन्य छी। अहाँक मूल्यवान समयकेँ ध्यानमे रखैत हम आब दूटा अन्तिम प्रश्न आमंत्रित करै छी। केन्द्रीय विद्यालय सेक्टर 8, आर के पुरम, नव दिल्लीक वर्ग 12 केर छात्रा डुम्पाला पवित्रा राव अपन प्रश्नक उत्तर जनबा लेल उत्सुक छथि। नमस्कार प्रधानमंत्री जी। नमस्कार। हम पवित्रा राव, केंद्रीय विद्यालय सेक्टर 8, रामकृष्णपुरम, नव दिल्लीमे 12म कक्षाक छी। माननीय प्रधानमंत्री जी, जेनाकि हमरा लोकनिक भारत आरो विकास करबा लेल अग्रसर अछि, एकरा बनेने रखबा लेल हमरा सभक नव पीढ़ीके आरो की डेग उठेबाक होयत? अहाँक मार्गदर्शनसँ भारत स्वच्छ तऽ भेबे कयल अछि, आरो आबयवला पीढ़ी एकर पर्यावरण संरक्षणमे आर की योगदान दिअय? कृपया मार्गदर्शन करी। धन्यवाद महोदय। धन्यवाद पवित्रा। मान्यवर, नव दिल्लीसँ 11म कक्षाक छात्र चैतन्य लेले अपना मोनमे उठयवला एहि प्रकारक एकटा अन्य प्रश्नक समाधान चाहैत छथि। चैतन्य, कृपया अपन प्रश्न पूछू। प्रणाम माननीय प्रधानमंत्री जी, हमर नाम चैतन्य अछि। हम कक्षा 11 केर डी ए वी विद्यालयक छात्र छी। हमर अहाँसँ ई प्रश्न अछि जे हमरा लोकनि अपन पर्यावरणकेँ स्वच्छ आ नीक कोना बना सकैत छी? धन्यवाद। धन्यवाद चैतन्य। माननीय प्रधानमंत्री महोदय, ठीक पवित्रा आ चैतन्य जकाँ भारतक युवा लोकनि स्वच्छ आ हरियर भारतमे साँस लेबऽ चाहैत छथि। हमसभ जानऽ चाहैत छी जे भारत आ हमर पर्यावरणकेँ कोना उचित अर्थमे निर्मल आ परिपूर्ण बनायल जाय, जे अहाँक हृदयक लगक सपना अछि। हमरा लोकनि अहाँक मार्गदर्शन लेल तत्पर छी। ओना तऽ ई परीक्षा पर चर्चासँ जुड़ल विषय तऽ नहि अछि, मुदा जेना परीक्षा लेल नीक इन्वायरमेंट चाही तहिना पृथ्वीके सेहो एकटा नीक इन्वायरमेंटके आवश्यकता होइत अछि। आ हमरा लोकनि तऽ पृथ्वीके माँ मानयवला लोक छी। हम सभसँ पहिने आइ हमरा अवसर देलनि अछि तऽ हम सार्वजनिक रूपसँ हमरा लोकनिक देशके बच्चा लोकनिकेँ, बालक बालिका लोकनिकेँ हृदयसँ धन्यवाद करऽ चाहै छी। आ हम अनुभव करै छी जे हम प्रधानमंत्री बनबाक बाद पहिल बेर जखन 15 अगस्तकेँ लाल किलासँ भाषण कऽ रहल छलहुँ तऽ हमर भाषण केर बाद बेसी लोकसभ प्रश्न चिन्ह लगा देने छलाह जे ठीक अछि, मोदीजी कहि तऽ देलनि, लेकिन भऽ सकैत अछि की? आ ओहि समय हम स्वच्छताक बात कहने छलहुँ। कनि इहो आश्चर्य छल जे देश केर प्रधानमंत्री, ई तऽ स्थान एहन अछि जे ओतय स्पेस केर बात करक चाही, विदेश नीति केर गप करक चाही, सैन्य शक्ति केर गप करक चाही, ई आदमी केहन अछि, स्वच्छताक गप कऽ रहल अछि। सभकेँ आश्चर्य भेल छल। मुदा जे किछु आशंका व्यक्त कयल गेल छल ओहि सभकेँ गलत सिद्ध करबाक काज जँ क्यो केने होय वा स्वच्छताक हमर भावनाकेँ चारि चान लगेबाक जँ क्यो काज केने होय तऽ ओ हमरा लोकनिक देश केर बालक बालिका लोकनि केलक अछि। स्वच्छताक एहि यात्रामे आइ हम जतय कतहु पहुँचलहुँ अछि, जँ हम ओकर सभसँ बेसी क्रेडिट केकरो दै छी तऽ हमर देश केर बालक बालिका सभकेँ दै छी। हम एहन सैकड़ो प्रसंग सुनलहुँ अछि जतय पाँच-पाँच, छओ-छओ बरखक बच्चा लोकनि अपन दादा-दादी, नाना-नानीकेँ टोकलनि अछि दिनमे दस-दस बेर जे एतय नहि खसाउ, मोदीजी मना केलनि अछि। एतय नहि फेकू, मोदीजीकेँ नीक नहि लगतनि। ई बहुत पैघ शक्ति अछि आ अहाँ किनसाइत ओही पीढ़ीक हेबाक कारणे अहूँ ओही भावनाक संग प्रश्न पुछलहुँ अछि। अहाँक प्रश्न केर स्वागत करैत छी। ई बात सत्य अछि जे आइ सम्पूर्ण विश्व ग्लोबल वार्मिंग के कारण, इन्वायरमेंट के कारण बहुत फिरिशान अछि आ ओकर मूल कारण अछि जे हमरा लोकनि अपन संसाधन सभके मिसयूज केलहुँ अछि। हमरा सभ लग परमात्मा जे व्यवस्था देलनि अछि ओकरा हमरा लोकनि नष्ट कऽ देलहुँ अछि। आब हमर सभक दायित्व अछि जे जँ आइ हम पानि पीबि रहल छी या हमर भाग्यमे पानि अछि, आइ जँ हम कतहु नदी देख पाबि रहल छी, आइ जँ हम कोनो वृक्ष केर छायामे ठाढ़ छी तऽ ओहिमे हमर कोनो कंट्रीब्यूशन नहि अछि। ई हमर पूर्वज लोकनि हमरा सभ लेल छोड़ने छथि। जाहि वस्तुक आइ हम उपभोग कऽ रहल छी ओ हमर पूर्वज लोकनि हमरा सभ लेल देलनि अछि। की हमर बाद केर पीढ़ीकेँ हमरो किछु देबाक चाही कि नहि देबाक चाही? देबाक चाही कि नहि देबाक चाही? जँ हम बचायब नहि तऽ देब की? आ तेँ जेना हमरा लोकनिक पूर्वज हमरा देलनि हुनकर ऋण स्वीकार करबा लेल आ हमर आगूक पीढ़ीकेँ देबाक जिम्मेवारी स्वीकार करबाक लेल हमरो सभकेँ अपन दायित्व निमाहबाक चाही। ई हमरा लोकनिक कर्तव्य अछि। आब ई कोनो सरकारी कार्यक्रमसँ सफल नहि होइत अछि। जेना हम कहैत छी जे सिंगल यूज प्लास्टिक एहिसँ बचबाक चाही, मुदा हमरे परिवारमे भाषण सेहो हम कहै छी सिंगल यूज प्लास्टिकसँ बचबाक चाही, मुदा बियाह केर कार्ड अगर ककरो अबैत अछि घरमे हम देखै छी तऽ ओहिपर प्लास्टिक केर सुन्दर रैपर कऽ कऽ अबैत अछि, हम निकालि कऽ फेक दै छी। आब ई हम जे सोचै छी ओकर विपरीत अछि। तऽ सहज स्वभाव केना बनय? कमसँ कम हमर परिवारमे हम सिंगल यूज प्लास्टिक एकदम अपना परिवारमे उपयोग नहि करऽ देब तऽ हम इन्वायरमेंट लेल किछु ने किछु सहयोग कऽ रहल छी। जँ देशक प्रत्येक बच्चा एहि काजके करऽ लागि जाय तऽ फेर अहाँ सब देखने हैब जे हम गुजरातमे पशु आरोग्य मेला लगबै छलहुँ जखन हम मुख्यमंत्री छलहुँ आ पशु आरोग्य मेला लगबै छलहुँ तऽ अहाँके हैरानी हैत, अहाँके आश्चर्य हैत। हम गुजरातक भीतर पशु सभक दाँतके ट्रीटमेंट, डेंचर ट्रीटमेंट करबै छलहुँ। पशु लोकनिके मोती बिन्दु होइत अछि आ किछु पशुके ऑपरेशन करऽ पड़ैत छल। हम एक बेर एकटा गायके देखलहुँ, ओकर पेटमे सँ कमसँ कम 40 किलो प्लास्टिक निकलल छल। आब ई ई मानवताके विरुद्ध केर काज अछि। जँ ई हमरा भीतर संवेदना उत्पन्न होइत अछि जे हमरा तऽ नीक लगैत अछि जे हल्लुक फुल्लुक झोरा अछि, हमरा लऽ कऽ जाइमे नीक लगैत अछि आ ओकरा फेक दै छी। हमरा यूज एंड थ्रो ओहि कल्चरसँ बचऽ पड़त आ हमरा रीयूज, रिसाइकल, आ ई भारतमे कोनो नयापर नहि अछि, ई हमरा सब ओहिठाम बरखोसँ परिवारमे आदत रहल अछि। हम जतेक बेसी संसाधन सभक उपयोग करब, हम पर्यावरणके बर्बाद करब। हम जतेक संसाधन केर ऑप्टिमम यूटिलाइजेशन करब, हम पर्यावरणके रक्षा करब। आइ देखू, हमरा लोकनिक इलेक्ट्रॉनिक गैजेट्स, इहो पर्यावरण लेल एकटा संकट बनैत जा रहल अछि। अहाँ सब देखने हैब, भारत सरकार एखने स्क्रैप पॉलिसी निकाललक अछि, जाहिसँ पुरान गाड़ी सब अछि जे प्रदूषण उत्पन्न करैत अछि, ओकरा खत्म करू आ ओहिमे सँ सेहो किछु कमाइ करू आ नव गाड़ी लाउ। ओहि दिशामे सेहो बहुत काज चलऽवला अछि। ओहि तरहेँ हम जनै छी पानि केर की महत्व अछि, गाछ केर की महत्व अछि, प्रकृति केर की महत्व अछि। हम ओकरा प्रति सेंसिटिव छी की? आब ई सहज स्वभाव बनेबाक चाही। जँ ई सहज स्वभाव बनल अछि, अहाँ देखने हैब, कोप 26 मे हम एकटा विषय रखने छलहुँ। यूके मे कॉन्फ्रेंस भेल छल दुनिया केर, तऽ हम ओहिमे कहने छलहुँ, life style is a problem. हमरा लोकनिक जे लाइफ स्टाइल अछि, आ तैँ कहने छलहुँ जे एकटा मिशन लाइफ केर आवश्यकता अछि, आ हम मिशन लाइफ लेल ओतय एकटा शब्द तय केने छलहुँ कि life time for environment, life, L I F E. हम बुझै छी जे हमहूँ अपन जिनगीमे बहुत कम आयु अछि, 4 मंजिला मकान अछि आ हमहूँ लिफ्टमे जाइ छी। अरे, हम प्रयास करी जे हम चढ़ि जायब तऽ हमर हेल्थोके फायदा हैत आ इन्वायरमेंटके सेहो मदद करब। छोट छोट वस्तु हम अपन जिनगीमे आनब, आ तेँ हम कहने छलहुँ जे हमरा संसारमे पी थ्री मूवमेंट चलेबाक आवश्यकता अछि, प्रो प्लैनेट पीपल। ई पी थ्री मूवमेंट, ओहिसँ बेसीसँ बेसी लोक जुड़थि आ कॉन्शियस रहि कऽ एकर प्रयास करथि, तऽ हम बुझै छी जे हम चीज सबके लाभ करब। दोसर, हम आइ जखन देश स्वाधीनताक अमृत महोत्सव मना रहल अछि, स्वाधीनताक 75 बरख, आजुक जे पीढ़ी अछि ओ अपन जिनगीक सबसँ सफल अहाँ सब लेल अछि। अहाँक योगदान एहि 25 बरखमे की होय जे हमरा लोकनिक देश ओहि स्थान पर पहुँचय जे हम गौरवक संग देशक शताब्दी आन बान शान केर संग दुनियाक सोझाँ अपन चेहरा ऊँचा राखि कऽ मना सकी। हमरा सबकेँ अपन जिनगीकेँ ओहिसँ जोड़बाक चाही, आ ओकर एकटा सिंपल सन मार्ग अछि कर्तव्य पर बल देब। जँ हम अपन कर्तव्यक पालन करै छी, मतलब हम ककरो अधिकार केर रक्षा करै छी, फेर कहियो ओकरा अधिकार केर मांग करबा लेल निकलए नहि पड़त। आइ समस्या ई अछि कि हम कर्तव्यक पालन नहि करैत छी, तेँ अधिकार लेल ओकरा लड़ऽ पड़ैत अछि। हमरा लोकनिक देशमे ककरो अपन अधिकार लेल लड़ऽ नहि पड़य, ई हमरा लोकनिक कर्तव्य अछि, आ ओहि कर्तव्य केर उपाय सेहो हमर कर्तव्यक पालन अछि। जँ हम अपन कर्तव्य केर पालन करै छी, हमरा सभ लेल जे जिम्मेवारी अछि ओकर पालन करै छी, अहाँ देखू हमरा लोकनिक देश, सम्पूर्ण संसारके लोक, हमरा सब ओहिठाम तऽ एहि चीज सभक चर्चा करै छी जे लोक सबके डर लगैत अछि जे कहीं मोदीके खातामे भऽ जायत, मोदीके जय जयकार भऽ जायत, तेँ कनिक संकोच करै छी एकरा स्वीकार करऽमे। मुदा हमरा सब ओहिठाम जे वैक्सीनेशन भेल अछि, ओहियोमे जखन हम स्कूली बच्चा सब लेल जखन वैक्सीनेशन आरम्भ केलहुँ, जाहि तेजीसँ हमरा लोकनिक देशमे बच्चा सब दौड़ दौड़ कऽ वैक्सीन लऽ लेलक, ई अपना आपमे बहुत पैघ घटना अछि। अहाँ सभक वैक्सीनेशन भऽ गेल अछि? हाथ ऊपर करू, हाथ ऊपर करू। सबके वैक्सीनेशन भऽ गेल अछि? आब अहाँ दुनियाके कोनो देशमे एहन प्रश्न पुछबाक हिम्मत नहि कऽ सकै छी। हिन्दुस्तानके बच्चा सब सेहो ई कऽ कऽ देखा देलनि अछि। मतलब कि हम अपन कर्तव्य केर पालन केलहुँ अछि। ई कर्तव्य केर पालन भारत केर आन बान शान बढ़ेबाक कारण बनि गेल अछि। ओही तरहें हमरा देशकेँ आगू बढ़ेबाक होय, प्रकृतिके रक्षा करबाक होय, पर्यावरणके रक्षा करबाक होय, हमरा पक्का विश्वास अछि जे हम अपन कर्तव्यकेँ सजगता रूपसँ जखन लगायब, काज करब, तऽ हम इच्छित परिणाम प्राप्त कऽ सकै छी। प्रधानमंत्री जी द्वारा परीक्षा पर चर्चा 2022 हमरा लोकनि सन करोड़ो नेना लोकनि शिक्षकगण अभिभावक लोकनिक बेचैनी के उत्साह, उमंग आ सफलता के ललक में बदलि देलक अछि। हमरा लोकनि कृतज्ञ छी माननीय प्रधानमंत्री जी, अहाँक स्वर्णिम उद्बोधन लेल हमसभ अत्यन्त आभारी छी। एहि संग सनगर भोरक अन्त होइत अछि जे प्रेरणा आ प्रोत्साहनक क्षणसँ भरल अछि, जे सदिखन हमरा लोकनिक स्मृतिमे बनल रहत। हम अपन हार्दिक कृतज्ञता व्यक्त करै छी आ अपन मूल्यवान समय बहार कऽ एहिठाम हमरा सभक संग उपस्थित रहबा लेल आ अपन चुम्बकीय व्यक्तित्वसँ हमरा सबके प्रेरित करबा लेल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीक धन्यवाद करै छी। बहुत बहुत धन्यवाद महोदय। अहाँ सब, अहाँके अनाउंसर आबि जाउ, सब गोटे सबके बजा लिअ। किछु इम्हर आबि जाउ, किछु इम्हर आबि जाउ। देखू, आइ हम सबसँ पहिने तऽ हिनका बधाई देबऽ चाहै छी। ई सब गोटे एतेक नीक ढङ्गसँ एहि सब वस्तुके कंडक्ट कयलनि अछि, कतहु आत्मविश्वास केर कमी नहि देखायल। अहूँ महीनतासँ ऑब्जर्व केने हैब, हम ऑब्जर्व कऽ रहल छलहुँ। एहन सामर्थ्य एतऽ बैसल प्रत्येकमे हैत। जे टीवी पर देखैत हेता हुनकोमे हेतनि आ जे नहि देखैत हैत हुनकोमे हेतनि। जिनगीमे जे प्रश्न केर क्षेत्रमे नहि अछि, मुदा हम अवश्य कहऽ चाहब जे हम सत्ते जिनगीमे आनन्द केर अनुभूति करबाक अछि तऽ स्वयंकेँ एकटा क्वालिटी विकसित करबाक प्रयास करबाक चाही। जँ ओहि विधाकेँ हम डेवलप करब तऽ अहाँ हरदम आनन्दित रहब आ ओ अछि गुण सभक पुजारी बनब। किनकोमे हम गुण देखै छी, क्वालिटी देखै छी तऽ हम तऽ ओकर पुजारी भऽ जायब। ओहिसँ ओकरा तऽ ताकति भेटते अछि, हमरो शक्ति भेटैत अछि, हमरो स्वभाव बनि जाइत अछि जे जतऽ देखी नीक चीजके ऑब्जर्व करी, कोना नीक अछि ओकरा ऑब्जर्व करी, ओकरा स्वीकार करबाक प्रयास करी, स्वयंकेँ ओहिमे ढारबाक प्रयास करी, इनोवेट करबाक प्रयास करी, जोड़बाक प्रयास करी। जँ हम ईर्ष्या भाव उत्पन्न हुअ दै छी, देखू यार, ई तऽ हमरासँ आगू भऽ गेल, देखू ओकर कुर्ता तऽ हमरोसँ बेसी नीक अछि, देखू यार, एकर परिवारमे तऽ एतेक नीक वातावरण अछि, ओकरा तऽ कोनो तकलीफो नहि अछि। जँ इएह कम्पटिशन मोनमे पड़ल रहैत अछि तऽ हम धीरे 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 बहुते अपना आपके छोट करैत जाइ छी। हम कखनो पैघ नहि बनि सकै छी। हम दोसराक सामर्थ्यकेँ, दोसरक विशेषताकेँ, दोसरके शक्तिकेँ जनबाक बुझबाक सामर्थ्य विकसित करब तऽ ओहि विशेषताकेँ अपनामे लेबाक सामर्थ्य स्वयं विकसित होबऽ लागत। तेँ हम अपन जिनगीमे सफल हेबा लेल सभसँ आग्रह करब जे जिनगीमे जहाँ जतऽ अवसर भेटय, जे विशेष छथि, जे नीक छथि, जे सामर्थ्यवान छथि, ओकरा प्रति अहाँक झुकाव हेबाक चाही। ओकरा जनबाक, बुझबाक, स्वीकार करबाक बहुत बेसी मोन हेबाक चाही। कखनो ईर्ष्याक भाव नहि हैत, कखनो हमरा मोनमे प्रतिशोधक भावना उत्पन्न नहि हैत। हम बड़ पैघ आनन्द आ सुखके जिनगी जी पायब, एहि एकटा अपेक्षाक संग हम फेर एक बेर अहाँ सभक बहुत बहुत अभिनन्दन करै छी, सभ विद्यार्थी लोकनिक अभिनन्दन करै छी आ हम शिक्षा विभागके अभिनन्दन करै छी जे एते सनगर कार्यक्रम अहाँ सभ योजना केलहुँ आ अहाँ सभ नौजवान लोकनिसँ भेँट करबाक अवसर भेटल। किछु लोक सभके लगैत हैत जे मोदी परीक्षा पर चर्चा किएक करैत अछि। एग्जाम्समे तऽ ठीक अछि, शिक्षक लोकनि बहुत किछु समझा देने हेताह। अहाँके लाभ होइत अछि कि नहि होइत अछि, ई हमरा नहि बुझल अछि। हमर लाभ होइत अछि। हमर लाभ ई होइत अछि जे जखन हम अहाँक बीचमे अबैत छी तखन हम 50 बरख छोट भऽ जाइ छी आ हम स्वयंकेँ अहाँक उमरसँ किछु सीखि कऽ ग्रो करबाक प्रयास करै छी। माने हम, हमर पीढ़ी नहि बदलैत अछि, हम अहाँ संग जुड़बाक कारण हरदम अहाँक मोनके बुझै छी, अहाँक आकांक्षाके बुझै छी, अपन जिनगीके ओहिमे ढारबाक प्रयास करै छी आ तेँ ई कार्यक्रम हमरा बढ़ेबामे काज आबि रहल अछि, हमर सामर्थ्यके बढ़ेबामे काज आबि रहल अछि आ तेँ हम अहाँ सभक बीच अबै छी अपनाकेँ ढारबाक लेल, अपनाकेँ गढ़बाक लेल, स्वयंकेँ किछु सिखबाक लेल। अहाँ सब समय देलहुँ, एहि लेल हम अहाँके आभारी छी। बहुत बहुत धन्यवाद।